ओम श्री गणेशाय नमः। ओम श्री सरस्वत्यै नमः। ओम अस्मद्गुरुचरणकमलेभ्यो नमः। ओम अस्मद्सर्वगुरुभ्यो नमः। ध्येयं सदा परिभवगणमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वन्दे महापुरुषते चरणारविन्दं। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासाम्बरीश शुक शौनक भीष्म दाल्भ्यान रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादीन पुण्यानि मान परम भागवतान् नमामि। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपं निज भावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोग वैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवो विनेदुस्तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोष्मि। कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नाशाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुः करे कंकणम् सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितौ विजयते गोपाल चूड़ामणि। जय जय श्री राधारमण जय जय नवल किशोर जय गोपी चित चोर प्रभु जय जय माखन चोर। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक इनके पद बंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी मैं राधे जो को दास जन्म जन्म मही दीजियो श्री युगल चरण को वास। श्री कृष्ण कथा रस रसिक प्रभु श्री शंभुनाथ हनुमान प्रेम सहित आसन धरहूं सुनहु कथा करुगान। बेस कम कर दो। जय जय श्री राधा रमण जय जय नवल किशोर जय गोपी चित चोर प्रभु जय जय माखन चोर। सिय राम मैं सब जग जानी करहु प्रणाम जोरी जुग पाणी। गोविंद जय जय गोपाल जय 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 गोपाल जय जय राधा रमण हरि गोविंद जय जय राधा रमण हरि गोविंद जय जय राधा रमण हरि गोविंद जय जय राधा रमण हरि। Govind जय जय गोपाल जय जय राधा रमण हरि गोविंद जय जय। गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय। राधा की जय जय रुक्मणी की जय जय राधा की जय जय रुक्मणी की जय जय राधा की जय जय रुक्मणी की जय जय राधा की जय जय रुक्मणी की जय जय। मोर मुकुट बंसी वारे की जय जय। मोर पेस। मुकुट बंसी बारे की जय जय। राधा रमण हरि गोविंद जय जय। राधा रमण हरि गोविंद जय जय। राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम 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 राधे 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 कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम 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 राधे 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 कृष्ण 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 राधे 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 श्याम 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 हरि बोल। राधे राधे। राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण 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 राधे राधे हरि बोल। राधे श्याम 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 राधे राधे। हरि बोल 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 हरि बोल। राधे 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 राधे। से राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोट वैष्णव की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। श्री व्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव जी महाराज की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। आज के आनंद की जय हो। जगीश्वरी गौ माता की जय हो। अखिल भारत वर्ष की जय हो। सत्य सनातन धर्म की श्री मिथिला धाम की जय हो। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा बरुणालय भक्तवांछा कल्पतरु भक्तवत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव अनंत श्री विभूषित परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करे, परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान के बारंबार वंदन करे, मानव जीवन के परम धन श्रीमद् भागवत जी की कथा श्रीमद् भागवत महापुराण के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करे, संपस्थित समस्त श्रोता वृंद भक्तिमती मातृशक्ति, जब द्रवहि दीन दयालु राघव तब साधु संगति पाइए। ठाकुर जी के जखन हेतु की कृपा करुणा मानव के ऊपर में अनवरत रूप से बरसै छनि, अहेतु की कृपा जखन ठाकुर जी के होइ छनि तखने जीव एहि भागवत कथा के रसास्वादन करै छथि, भागवत कथा के श्रवण लाभ के अवसर जीव के प्राप्त होइ छै। एको कनिकम भाग्योदयन बहु जन्म समर जितेन सत्संगमम च लभते पुरुषो यदावे अज्ञान हेतु कृत मोह मदांधकार नाशम विधाय तदोदयते विवेकः। पद्म पुराण में देवर्षि नारद बाबा कहै छथिन जे संसार के जखन सबसे पैघ भाग्य उदय होइ छै जीव के, तखने जीव एहि सत्संग लाभ के प्राप्ति करै छै। जन्मांतरे भवेत पुण्यम तदा भागवतम लभेत। जन्म जन्मांतर के जखन पुण्य उदय होइ छै तखने जीव एहि सत्संग के प्राप्ति करै छै। हमर सबके भाग्य अछि, हमरा सबके मिथिला के पावन भूमि कछुआ ग्राम में एहि श्रीमद् भागवत कथा के सुने के अवसर प्राप्त भऽ रहल है। श्रीमान ठाकुर जी मुख्य श्रोता के रूप में उनका द्वार पर में एहि कथा के सबगोटे रसास्वादन कऽ रहल छी। श्रीमद् भागवत महापुराण के प्रारंभ में सबसे पहले पद्म पुराण के चर्चा दिलखिन और अंत में स्कंद पुराण के चर्चा दिलखिन। पद्म पुराण और स्कंद पुराण के अनुसारे दुनू दिस से संपुट कऽ के महात्म के चर्चा देल गेलै। महात्म व्यक्ति के जखन पता रहै छै तो ओहि के प्रति लोक के श्रद्धा और बढ़ि जाइ छै, विश्वास बढ़ि जाइ छै। महात्मक ज्ञान पूर्णस्तु, महात्म सुनने बिना ज्ञान पूर्ण नहीं होइ छै। जेना तुलसी के पूजा करे लए गेलहुँ और तुलसी महारानी के विषय में अहाँके ज्ञान है, महिमा बुझल है, तो पूजा करे में बेसी मोन लागत। गंगा स्नान करे लए गेलहुँ, महिमा बुझल है, तो ओकर समुचित फल के प्राप्ति है। जेना रुद्राक्ष के महिमा, भस्म के महिमा, गोपी चंदन के महिमा, तुलसी माला के महिमा, ब्राह्मण के महिमा, गौ माता के महिमा, हर एक चीज के पहले महिमा बुझबाक चाही। गोस्वामी व रामचरित मानस में कहै छथिन, जाने बिनु नहीं होई प्रतीति, बिनु प्रतीति हो ही नहीं प्रीति। जावे सुनबे नहीं तावे ज्ञान कना है। सब गर्जना करैत रहै छै, हमर क्वालिटी एना है, हमर क्वालिटी एना है, हमर क्वालिटी एना है, लेकिन जावे अहाँ अपना कान से नहीं सुनबे, आँखि से नहीं देखबे, ताबे विश्वास नहीं है। अहाँके जे केओ कहि दे झंझारपुर बाजार में फलाना दुकान में बड़ सुंदर सामान भेटै छै, तऽ ठीक छै भाय, लेकिन एक बेर जाके जखन देखबै, सुनबै, ओहि पर चिंतन करबै, तखन पता चलै छै। ओना तऽ सब बड़का बड़का बैनर लगा दै छै, हमारे यहाँ उच्चतम क्वालिटी, 100% उच्चतम क्वालिटी का सामान मिलता है, लेकिन बाद में जाकर देखियो तो फिर गड़बड़ भऽ जाइ छै महाराज। ठीक तहिना श्रीमद् भागवत महापुराण के प्रारंभ में पहले महिमा दिलखिन भगवान के कथा का। ई जे 7 दिन तक कथा सुनब, एहिसँ पहले के सुनने रहथिन, हुनका सुनला से की लाभ भेटलै, किएक सुनबाक चाही, कोन विधि से सुनबाक चाही, एहि संपूर्ण महिमा के विषय में पता चलै छै महात्म सुनला से। तो श्रीमद् भागवत महापुराण में पद्म पुराण के अनुसार 6 अध्याय में महिमा के लिखिन और व्यास भगवान महिमा के वर्णन करैत पहले मंगलाचरण करै छै। जे भगवान के कथा हम अहाँ सुनै लए बैसल छी, जे भगवान हमर सबके परम लक्ष्य छियै, टारगेट छियै, ओतऽ तक पहुँचबाक हमरा सबके, हम अहाँ अंश छियनि भगवान के और भगवान हमर सबके अंशी छियथि। ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। भगवान के द्वारा हमर सबके प्राकट्य है, इस संसार में हमरा सबके मनुष्य शरीर भेटल है, ओकर एकमात्र लक्ष्य छै हुनका प्राप्त करबाक। येन केन प्रकारेण जनाओ भगवान प्रसन्न भऽ जायत। और भगवान प्रसन्न भऽ गेला तखने जीवन चक्र जे छै, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम तदपि न मुंचति आशा क्षणम, ई संसार के जे चक्र छै, एहिसँ अगर मुक्ति प्राप्त करबाक है तो भगवान के शरणागत जीव के हवा पड़ै छै। आवहु शरण तजहु नहीं ताहु, भगवान कहै छथिन जे हमरा शरण में आबि गेलै तऽ हुनकर हम त्याग नहि करै छियै। तऽ शरणागति के अर्थ की छै? हम मन क्रम वचन से अहाँके शरण में छी। शरणागत जे जीव होइ छथिन हुनका भगवान के कथा से सबसे पहिले कथे से प्रेम होइ छै। जिनका कथा से नहीं प्रेम छनि हुनका भगवानो से प्रेम नहीं छनि। यथा अनंत राम भगवाना तथा कथा कीरति गुण गाना। इको और कनि कम करू। हमरा अहाँ से प्रेम है या अहाँके हमरा से प्रेम है तऽ जकरा से प्रेम भऽ जाइ छै ओकर बात सुनय में बड नीक लगै छै लोकके। दोसरो व्यक्ति ओकरा विषय में चर्चा करते तऽ लोक समर्थन करै छै, नहीं नहीं बात ठीक कहि रहल छियै। तऽ जकरा से प्रेम भऽ जाइ छै ओकर बात सुनय में, ओकर चर्चा करे में, ओकर नाम ले में लोक अनेरो नाम लेत रहत, फला फला व्यक्ति, फला व्यक्ति, फला व्यक्ति, कियाकि ओकरा से व्यक्ति के प्रेम भऽ गेल छै। तऽ भगवान से प्रेम भऽ गेल तऽ केना बुझबै भगवान से प्रेम भऽ गेल? दीप जरेला से, अगरबत्ती खूब जरेला से, मंदिर खूब गेला से एहिसँ बुझबै जे भगवान से प्रेम है? ई जे जा रहल छियै ताहिमे तऽ हमरा सबके लक्ष्य है जे एकटा दीप जरायब और नाना तरहक वस्तु मांगि कऽ आबि जायब। ई दीप किया जरा रहल छी? तऽ फलाना कोबला है ताहि दुआरे। मंदिर जा रहल छी जे एना फलना के दर्द उखट उठलै तऽ भगवान से कोबला केलियनि, दर्द ठीक कऽ देबनि तऽ मंदिर हम आयब। तऽ ई सबटा तऽ महाराज टारगेट है, ई तऽ अहाँके व्यापार है, सट्टाबाजी केने छी भगवान संगे। अहाँ ई धर्म पूर्वक नहि जा रहल छी, ई प्रेम नहि भेलै एकर अर्थ, ई तऽ स्वार्थ भेलै। स्वार्थ लाग करही सब प्रीति, सुर नर मुनिजन की यह रीति। और जखने स्वार्थ सिद्ध नहि भेलै तखन संबंध समाप्त भऽ जाइ छै। मंदिर जा रहल छी, दीप जरा रहल छी, काज नहि पूरा भेल तऽ लोक दीप जरेनाइ छोड़ि देतै, अगरबत्ती जरेनाइ छोड़ि देतै, बड जरेलहुँ किछु नहि भेल। लेकिन वास्तविक में जकरा से प्रेम भऽ जाओ तऽ लोग राति राति भरि याद करै छै। लोग ओकरा मंदिर जाके नहियो जेतै मंदिर तैयो ओकर मन मंदिरे में रहतै। ओ फूल नहीं चढ़ेतनि लेकिन अपन मन के समर्पण कऽ देलकनि भगवान के। ओ भले दीप नहीं जरबो लेकिन हृदय में ज्ञान रूपी दीप ओकर जरि गेलै महाराज। तो वास्तविक में भगवान के संसार के जतेक आडंबर छै ओ प्रिय नहीं छै। ई ठीक छै, ई विधि छी, ई साधन छी, जेना हम अहाँ साधक छी और ई साधन छी दीप जरेनाइ, भोग लगेनाइ, फूल चढ़ेनाइ, कियाकि हमरा साधना करबाक है। तऽ साधना करैके लेल एकटा सीढ़ी छै जे एहि प्रकारे अहाँ पहिले भगवानके अक्षत दियौन, जल दियौन, चंदन दियौन, फेर अक्षत दियौन, फेर फूल दियौन, फेर दुई बेलपत्र तुलसी दियौन। ई साधना करैके लेल हम अहाँ साधन कऽ रहल छी, साधन वस्तु छी ई सब। लेकिन एहिसँ प्रसन्न हेता कि नहि हेता तकर गारंटी नहि है, कियाकि राम ही केवल प्रेम पियारा जान ले जो जान निहारा। ये तो केवल लगा दिलखिन, केवल माने ओनली। भगवान का नाम प्रसन्न हेता तो भगवान को प्रसन्न करवा के तो भगवान से प्रेम क लिया। तो यदि हमरा अहाँ से प्रेम भ गेल तो केना अहाँ अनुकूल रहब, तो अहाँ के की नीक लगे से करबै हम, तो प्रेम बनल रहते महाराज। जकरा से लोग प्रेम करै छै ओकर अनुकूलता बना के राखै छै जे नहि हुनका ई चीज नीक लगै छै तो ओ चीज लऽ के जइयौ। अहाँके ई चीज वस्तु बड प्रिय है, ओ चीज वस्तु आनि कऽ दऽ दियौ, ओतनी में खुश भऽ जाइ छै। तो भगवान के की प्रिय छनि से नहीं, हमरा सबके की नीक लगे से हम सब कह रहल छी। भगवान के की नीक लागि रहल छै, भगवान के कोन वस्तु प्रिय छै, एहि पर ध्यान देबाक छै। तो भगवान के अपन कथा सबसे बेसी प्रिय छै, भगवान के नाम सबसे बेसी प्रिय छै हरेक व्यक्ति के। जतेक तऽ लोक बैसल छी, अगर इनका बजा के कतौ मेडल दऽ देल जाय, नाम लेल जाय, अनाउंस कयल जाय, समाज में 10 ठाम चर्चा हो, तो नीक लगैया कि नहीं लगैया? हे फलां ठाम अहाँके नाम लेल जाइत रहे। अच्छा, वो लेल जाइत रहे कि नहीं जाइत रहे ताहिसँ नहि मतलब छै, सही कि गलत हो, लेकिन अगर केओ चर्चा कऽ देलकै अहाँके तऽ चौक पर बड नाम होइत रहे, अहाँके लोक सब प्रशंसा करैत रहे, तऽ लोक मन गदगद भऽ जाइ छै। अहाँके तऽ निंदा होइत रहे फलां ठाम, वो चाहे सही हो कि गलत हो, लेकिन लोक के मन में कष्ट भऽ जाइ छै, किया ने हमर किया ने निंदा करत हो, वो सही हो कि गलत हो। तऽ जखन हमरो सबके अपन नाम और अपन प्रशंसा हमरा नीक लगैया, आत्म प्रशंसा, हमर नाम नीक लगैया, तऽ जे अखिल जगत के स्वामी छथिन हुनका अपन नाम और अपन प्रशंसा किया नहीं नीक लगतै? ताहि दुआरे देलखिन भागवत में जे कृष्णम स्वकथाम कृष्ण श्रृणवताम स्वकथाम कृष्ण। भगवान दुनिया सुनो नहीं सुनो, भगवान अपन कथा अपने सुनै छथि। दुनिया सुनो नहीं सुनो, शास्त्र में दिलखिन भागवत में, जावे हम अपना से प्रेम नहीं करबे अपना आप से, ताबे दोसरो व्यक्ति से प्रेम नहीं कर सकै छी, नहीं दोसर व्यक्ति हमरा से प्रेम कर देबे। हमरा से जे लोग प्रेम करते ताहिके लेल खुद के पहले अपना आप को एहन बनबऽ पड़तै। अपना आप को बना लियो, अपना को मुंह कहाँ झरका के रखबे, लटका के रखबे तो के प्रेम करत अहाँ से? और अपना मोन कहाँ हर्षित बना के रखियो तो अनेरो लोग देख के हर्षित। फूल अपना आप के तैयार करै छै तखन लोग ओकरा तोड़े ले जाइ छै, और यदि फूल के मुंह झरकल सनक रहते तो के जेते तोड़े के लेल ओकरा? के जेतन भगवान के चढ़ावे ले फूल? तो यदि फूल तोड़ के हम अहाँ भगवान के दै छियनि ताहिके लेल ओकर त्याग और तपस्या छै, तैं लोग प्रेम करै छै ओकरा से। कांट के माला थोड़े लोग पहिरे छै, फूल के माला लोग पहिरे छै। तो कहे के तात्पर्य है जे स्वयं अपना आप को सुधारे के प्रयास करबाक छै, कियाकि जाबे हम स्वयं नहीं सुधरबे, नहीं विचार करबे, ताबे दुनिया के कोनो ताकत हमरा नहीं सुधारि सकैया। यश नास्ति स्वयं प्रज्ञा शास्त्रम तस्य करोति किम, लोचनाभ्याम विहीनस्य दर्पणम किम करिष्यति। जावे स्वयं अपना आप के हम नहीं सुधारे के प्रयास करबे, तावे दुनिया कियो कतबो पढ़ा दिया, कतबो सिखा दिया, तो हम सुधेर नहीं सकै छी। ई 7 दिन पर्यंत हमरा सबके सत्संग के लाभ प्राप्त होमे जा रहा है। और सत्संग से की प्राप्त होइ छै महाराज? तो कहलखिन सठ सुधरही सत्संगति पाई। नीक आचरण सीखे के लेल भेटै छै, नीक गुण अनुकरण करे के लेल भेटै छै, नीक बात सुनै के लेल भेटै छै। जाबे सुनबै नहि ताबे चिंतन केना करबै, और चिंतन नहि करबै तऽ ओकरा अनुकरण अनुकरण केना करबै, अपना जीवन पर व्यवहार में उतारबै केना? फिल्म व्यक्ति वस्तु देखै छै, ड्रेस कोड नीक लागि गेलै, लोक अनुकरण कऽ लै छै। बहुत बात छै। घर बड सुन्दर लगलै, ओहिना बनबैके प्रयास करै छै। गाड़ी देखलकै, ओहने लैके प्रयास करै छै। ठीक तहिना अगर संस्कारो सुनबै देखबै तऽ सीखैके प्रयास तऽ करबै महाराज। तऽ दुर्जन से दुर्जन व्यक्ति भगवान के कथा के सुनि के सज्जन भऽ जाइ छथि। काक हो ही पिक बकऊ मराला। जकर कौआ वाला स्वभाव छै, ओकर कोयल वाला स्वभाव भऽ जाइ छै। सत्संग करैत करैत जकर लोग आवाज नहीं सुनऽ चाहैत रहै छै, बंद करू अहाँके आवाज, हम नहीं सुनब। लेकिन सत्संग कला से हुनकर वाणी एहन सुंदर भऽ जाइ छनि जो लोग सुनै के लेल भरि भरि राति बैसल रहै छै। काक हो ही पिक बकऊ मराला। जकर स्वभाव बगुला सनक रहै छै, ओकर स्वभाव हंस सनक भऽ जाइ छै। राधे, एक और कम करू। काक हो ही पिक बकऊ मराला। ठीक है, ताहि दुआरे सत्संग ओ चीज छै महाराज जाहिसँ व्यक्ति अपना आपके बदलि सकैए। बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई। बिना सत्संग के सबसे पहले तो विवेक के प्राप्ति नहीं होइ छै। राम कृपा बिनु सुलभ न सोई। राम कृपा बिनु, जाबे ठाकुर जी के नहीं कृपा हेतनि ताबे प्राप्त नहीं भऽ सके। हम सब शायद एक दू साल पहले कछुआ गांव में आयल रही कथा करे के लेल श्रीमान गोपाल झा जी के एहिठमा। कते साल? 2 साल भेलै ते 2 साल भेलै। वएह में श्रीमान जी के इच्छा भेलनि जे हम कथा सुनब, और ओ भगवान के ओ कृपा होई में 2 साल लगलनि अहाँके, आइ सुनिश्चित भऽ गेलै अहाँके। तऽ ठाकुर जी के कृपा बिना ही लाभ प्राप्त नहीं भऽ सके। आवत एहि सर अति कठिनाई, बड़ा कठिनता से प्राप्त होइ छै व्यक्ति के। राम कृपा बिनु आई न जाई। तऽ जाबे राम जी के कृपा नहीं हेतनि ताबे हमरा सबके प्राप्त नहीं भऽ सके। तऽ विवेक ककरा कहबै? जे सत्संग के द्वारा विवेक के प्राप्ति होइ छै। तऽ सद असद विवेचनी बुद्धि आशा पंडा। जिस बुद्धि के द्वारा क्या सत्य है और क्या असत्य है, किसका त्याग करना चाहिए और किसका अनुकरण करना चाहिए, ग्रहण करना चाहिए, ऐसी बुद्धि, उस बुद्धि का नाम है विवेक। जकरा लग में विवेक नहीं छै, ओकरा ई ज्ञान नहीं छै जे ई चीज खाए कि नहीं खाए। कतौ देख लेलकै दोसर के खाए तऽ ओकरा संगे लसेर भऽ गेलै, ओ खाए लागल। अब सही छै कि गलत छै तकर पता नहीं छै महाराज। ओकरा लिखल रहै छै टीवी स्क्रीन पर में, धूम्रपान और गुटखा खाने से ये सेहत के लिए हानिकारक है। गुटखा पर सेहो लिखल रहै छै। ओकरा पढ़ल छै, ज्ञान छै, ओ गुटखा के फैर फैर खा रहल छै, लेकिन विवेक नहीं छै ओकरा, तो ओकरा त्याग नहीं कऽ रहल छै। जाहि चीज के अनुकरण करबाक चाही तकरा अनुकरण नहीं कऽ रहल छै, आ जाहि चीज के त्याग करबाक चाही तकरा जीवन पर्यंत लोक करैत रहैया। जकरा छोड़ि देबाक चाही तकरा लोक पकड़ने रहै छै, आ जकरा पकड़बाक चाही तकरा लोक छोड़ि दै छै। ई केना ज्ञान प्राप्त हैत? तऽ विवेक से, सत्संग से। ठाकुर जी के जखन कृपा होइ छै तखने जीव के विवेक के प्राप्ति होइ छै। तऽ व्यास भगवान सबसे पहले मंगलाचरण केलखिन है। सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयम नमः। भगवान जिनकर चरित्र हम अहाँ 7 दिन सुनबनि, ओ भगवान केहन छथिन, हुनकर स्वरूप केहन छै। जकरा संगे लोग संबंध जोड़ै छै तऽ पहिले ओकर स्वरूप देखै छै, फेस टू फेस केहन छथिन ओ, देखैमे केहन लगै छथिन ओ, स्वभाव केहन छनि हुनकर, ओ की करै छथिन, तखने ने संबंध होइ छै। लोक देखा सुनी होइ छै पहिले, कुटमैती हेबाक रहै छै तऽ। तऽ कहलखिन सच्चिदानंद रूपाय, भगवान के जे स्वरूप छनि, जे भगवान अहाँके सामने में छथि भाव चित्र के माध्यम से, ओ भगवान सतचित आनंद छथिन, तैं हुनका सच्चिदानंद कहल जाइ छै। बोले प्रेम से सच्चिदानंद भगवान की जय। तो सत्य ककरा कहबे, चित्त ककरा कहबे और आनंद ककरा कहबे? क्योंकि तीन टा पद मिल के सच्चिदानंद बनले। तो कहलखिन जिसमें कभी परिवर्तन ना हो उसे सत्य कहते हैं, और जो बार बार बदल जाए उसे असत्य कहते हैं। लोग कहीं से ना अहाँके बात बदल गेलियो, एकर अर्थ की भेलै? अहाँ झूठा छी, असत्य बजै छी अहाँ। ए फलाना आदमी जे छथि हुनकर बात नहि बदलै छै, सूर्य इम्हर सिम्हर भऽ जेता हुनकर बात नहि बदलै छै, ओ जे बाजि देता से बाजि देता, मने ओ सत्यवादी छै। चंद्र टरे सूरज टरे टरे जगत व्यवहार, पै दृढ़ हरिश्चंद्र की टरे न सत्य विचार। तऽ सबसँ पैघ धर्म सत्य छथिन अहाँके, कियाकि सत्य स्वयं भगवान अपने छथिन। तऽ जिनका मे कखनो परिवर्तन नहि होय, माने जिनका से जा रहल छी हम संबंध जोड़े के लेल, जिनका आइसँ अपना हृदय में हम जगह देबै, ओ केहन व्यक्ति छथि, तऽ ओ एक नंबर व्यक्ति छथि। हुनका मे कखनो बदलाव नहि होइ छै, ओ सदैव एके रंग रहै छै। ई आवाज किया आगू पाछू भऽ रहल छै? करकराइ वोल्टेज नहि पूरी छै की मशीन द्वारे? अच्छा, तऽ कहलखिन सत्य ककरा कहबै? तऽ जकरामे परिवर्तन नहि होइ छै कखनो, भगवान सदैव ओहिना को ओहिना रहै छथिन। तऽ एहने व्यक्ति तऽ लोक चाहते है जे कहियो बदले नहि, जकरा संगे हम जाय संबंध जोड़े के लेल, सो जहिना फर्स्ट दिन तहिना लास्ट दिन एक रंग। तऽ दुनिया में भगवाने टा एक रंग सदैव रहै छथिन। हम बचपन में किछु रही, अखन किछु छी, प्रौढ़ अवस्था में किछु भऽ जाय और वृद्धावस्था भेला के बाद फेर स्वरूप बदलि जायत हमार सबके, लेकिन भगवान के स्वरूप नहीं बदलते। दोसर भगवान के स्वरूप छनि चित्त, चित्त में नहीं छै ज्ञान चेतना, जिनका कृपा बिना इस संसार के कोनो भी वस्तु के ज्ञान नहीं भऽ सके। चित गहिए जो सकल घट माही, कोनो भी वस्तु के जे हम अहाँ चिन्ह रहल छी, जेना आम छै तऽ आम के स्वरूप जाबे नहि ओकरा देखबै ताबे आम के बुझबै केना? तऽ ओकर जे ज्ञान छै, ओकर जे चेतना प्रकाश छै, ताहिसँ ओकरा चिन्ह रहल छी फलाना वस्तु छियौ। तऽ कण कण में भगवान विद्यमान छै। और जखन पूरा जगत के चिन्ह लेलिए वास्तविक की छियै, तखन आनंद के प्राप्ति होइ छै जीव के। अहाँके जखन पता चलि गेल, समुचित ज्ञान आबि गेल अहाँके बढ़िया, तऽ तखन लोक जीवन में आनंद अबै छै महाराज। आनंद ककरा जीवन में नहीं छै? तऽ जकरा जीवन में सत्यता नहीं छै, जकरा जीवन में ज्ञान नहीं छै, ओकरे जीवन में आनंद नहीं छै। और आनंद ककरा प्राप्त होइ छै? तऽ जकरा जीवन में सत्यता आबि गेलै, संस्कार आबि गेलै, ओकरा जीवन में ज्ञान आबि गेलै, तऽ आनंद के प्राप्ति भऽ जाइ छै महाराज। तऽ भगवान के तीन टा स्वरूप भेलै। एहन जे भगवान, ओ भगवान करै की छथि? तऽ विश्वोत्पत्त्यादि हेतवे। भगवान तीन टा काज करै छथि। भगवान के काज छनि दुनिया के निर्माण केने, पालन केने और संहार केने। ई तीन टा काज करै छै। हमरा सबके के बनेलै? भगवान। हमर सबके आहार, हमर सबके सबटा सुख सुविधा के दऽ रहल छै? भगवान। और एक दिन जबाक है तऽ टिकट सेहो काटि देतै तऽ भगवाने। ई तीन टा काज वएह करै छथिन। वएह जन्म दै छथिन, वएह पालन करै छथिन और वएह संहार कऽ दै छथिन। हुनका अधिकार छै, कियाकि जन्मो वएह देने छै, पालनो वएह केलै, तऽ संहारो वएह कऽ रहल छथिन। ई सृष्टि के नियमे छियै महाराज। कोनो भी प्रोडक्ट जे बनै छै तऽ तीनू टा लक्षण तऽ ओकरा मे छै। ओ जन्म लेतै, ओकर पालन हेतै, समाज मे प्रतिष्ठा हेतै और एक दिन ओ विनाश भऽ जाइ छै महाराज। एहन जे भगवान छथि, हुनकर भजन कयलासँ, हुनकर नाम लेलासँ, हुनकर कथा सुनलासँ जीवके की प्राप्त होइ छै? तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयम नमः। तीन प्रकार के जे ताप छै, आदि दैविक, आदि भौतिक, आध्यात्मिक, माने तीन प्रकार के जे पाप छै, ई तीन प्रकार के पापक निवृत्ति भगवान के भजन कला से जीव के प्राप्त होइ छै। एहि दुनिया में प्राय सब ई तीन टा लक्षण से बांधल छै। तीन प्रकार के दुख सबके सता रहल छै। केओ जगत में एहन नहीं है जे कहते हमरा तीन प्रकार के दुख नहीं है। या भऽ सकै एकेटा हो, ककरो दूटा हो, ककरो तीनोटा हो, ककरो कनिए कनिए के सब हो, लेकिन ई जे केओ कहते जे हमरा नहीं है, से संभव नहीं छै। तो कहलखिन दुख कोन कोन? तो कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास, थोड़े थोड़े सब दुखी सुखी राम को दास। ककरो शरीर में कष्ट छै महलों में राखे चाहे झोपड़ी में वास दे। महलों में राखे चाहे झोपड़ी में वास दे। धन्यवाद निर्विवाद राम राम कहिए। धन्यवाद निर्विवाद राम राम कहिए। अरे जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। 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 कनी प्रेम से सब ताली बजा कर, कंजूसी नहीं करियो, ताली बजा। किया अभिमान तो फिर मन नहीं पाएगा। किया अभिमान तो फिर मान नहीं पाएगा। नहीं महल का अभिमान करू और नहीं झोपड़ी में छी तो कर निराश हो। भगवान जेहन व्यवस्था में रखने छे तो हम गदगद छी भाई। मूस के भगवान इंदिरा आवास तो नहीं दै छथिन, वो तो बीले खून करे गदगद रहे। मूस के जंगल में आगि लागि जाओ तो एकेटा प्राणी छे जकरा मन कखनो टेंशन में नहीं अबै छै, मूस चूहा गदगद रहे। जंगल में आगि, दुनिया में आगि लागि जाओ, ओ अपन धन जमा कर रखने बिल में। किया अभिमान तो फिर मान नहीं पाएगा। किया अभिमान तो फिर मान नहीं पाएगा। होगा प्यार वही जो श्री राम जी को भाएगा। होगा प्यार वही जो श्री राम जी को भाएगा। क्या कि संसार में जब किछु हेतै वो भगवान की कृपा से हेतै, अपना के लसत नहीं हेतै। होई है सोई जो राम रचि राखा, को करी तर्क बढ़ावे साखा। तो भगवान जना के राखे तो वह अनुकूल में मोन के गदगद बना के राखी। क्योंकि क्यों दुनिया के व्यक्ति आए उतने चेहरा पर स्माइल दे दे, प्रसन्नता दे दे। अब बाजार में हर एक चीज उपलब्ध छे लेकिन प्रसन्नता उपलब्ध नहीं छे, चेहरा पर स्माइल उपलब्ध नहीं छे। अगर देखन ब्याह दान के चला चलती छे तो कन्या सब ब्यूटी पार्लर वाली अबै छथिन सजबै के लेल, 10-10 हजार रुपया लै छे सजबै। और सजेला के बाद रात में फोटोग्राफर वाला कहै छे थोड़ा मुस्कुराइए, कनी हंसियो। तो कहलकै से किया? तो कहलकै तखने फोटो बढ़िया आयत। अच्छा 10,000 खर्च कला के बाद फोटो बढ़िया नहीं? कहलकै नहीं, भले कतबो मेकअप क लियो चेहरा पर अहाँके मुस्कान नहीं है, फोटो बढ़िया नहीं है। तो यदि फोटो नहीं बढ़िया है तो जीवन चरित्र कना बढ़िया है। तो ते दुआरे किया अभिमान तो फिर मान नहीं पाएगा। किया अभिमान तो फिर मान नहीं पाएगा। होगा प्यारे वही जो श्री राम जी को भाएगा। होगा प्यार वही जो श्री राम जी को भाएगा। इसीलिए साधु संग राम रंग अंग अंग रंगिए। साधु संग राम रंग अंग अंग रंगिए। जाहि विधि राम कहिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। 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 काम रस त्याग प्यारे राम रस पकिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। अरे जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। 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 तो तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयम नुमः। बेस देते तीन प्रकार के जे ताप छे संसार के, तन दुखी, मन दुखी और धन दुखी, ये तीन प्रकार के जे कष्ट से ऐसे निवृत्ति के करता भगवान ही करते थे। विभीषण जी महाराज के लंका में की रहे, एक झोपड़ी में विभीषण जी महाराज रहे छले, लेकिन जखन रघुनाथ जी के कृपा भेलै तो लंका के राजा बना दिलखिन। तो हुनका हाथ में तो सब चीज छनि महाराज। एकटा कीड़ा के इंद्र बना सकै छै, इंद्र के कीड़ा बना सकै छै। भगवान भोजन करैत रहथिन वैकुंठ में, लक्ष्मी जी भोजन, महालक्ष्मी जी भोजन करबैत रहथिन। तो एकटा चुट्टी एलै भात ले ले, तो भगवान देखलखिन तो भगवान के हंसी लागि गेलै। तो महालक्ष्मी जी पुछलखिन, सरकार हमरा से कोनो त्रुटि भऽ गेलै की, या कोनो भोजन में एहि 56 भोग में कतौ त्रुटि भेल होय जे अहाँके हंसी लागि रहल है? कहलखिन नहीं नहीं, अहाँ सबटा बात व्यवस्था एक, अहाँ तऽ अन्नपूर्णा छी, अहाँ में तऽ त्रुटिए नहि भऽ सकैए। हम तऽ ई चुट्टी के देख कऽ हमरा हंसी लागि गेल, एकटा भात के टुकड़ा लैके लेल आयल, दाना लैके लेल चावल के। तो कहलखिन एहिमे की बात छै विशेष चुट्टी में? तो कहलखिन ई 14 बेर इंद्र भऽ चुकल छथि। ई जे चुट्टी छै, प्रेम से सुनै छी अहाँ सब, कान में जा रहल छै तऽ कनि मुड़ी तुड़ी डोलबैत रहबै तहन बुझेतै जे अहाँ विद्यार्थी सबके जा रहल छै भीतर। तऽ ई नहि होइ जे हमही सुनि रहल छी, हमही बाजि रहल छी। कनि कनि हाँ ध्यान देने रहियौ, प्रेम से कहियो राधे राधे। तो भगवान कहलखिन ई चुट्टी 14 बेर इंद्र भेल छलै, तऽ देखियौ ने हिनकर गई। तब अहाँ बुझियौ जो होई है सोई जो राम रचि राखा, को करी तर्क बढ़ावे साखा। तो जखन हुनके केला से हेतै महाराज, तो हुनके अनुसारे किया नहीं चलब, अपना अनुसारे हम किया चलब? हम कैल धैल किछु नहीं और कहबै हम एना कऽ देबै, एना कऽ देबै हम। हुनके अनुकूल में अनुकूलता बना लेबाक चाही तऽ अहाँके मन प्रसन्न रहत। जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए, प्रयास करबाक चाही, लेकिन ओ जाहि हिसाब से भगवान चलाबै ताहि हिसाब से जीवन के चलेबाक चाही। तऽ एहन जे भगवान राधा सर्वेश्वर छथि, हुनका प्रणाम केलासँ जीवके एतेक चीजके प्राप्ति भऽ जाइ छै कि तऽ ओकरा जीवनमे दैहिक, दैविक और भौतिक तीन प्रकार के जे ताप छै ओहिसँ निवृत्ति व्यक्ति के भऽ जाइ छै। प्रेम से कहियो राधे राधे। ई तीन प्रकार के निवृत्ति भऽ जाइ छै। यम प्रव्रजंत मनुपेतमपेत कृत्यम द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तर्वो विरेदुष तम सर्वभूत हृदयम मुनिमानतोस्मि। तो भगवान के मंगलाचरण केला के बाद श्री सुखदेव भगवान के मंगलाचरण केलखिन सूत जी महाराज। ई सुखदेव जी के छियै? तो नंद नंदन रूपस्तु श्री शुक भगवान ऋषि। भगवान व्यास जी के बेटा तो छथिन नहि, लेकिन ई जगत के स्वामी छिया। साक्षात श्री कृष्ण सुखदेव जी के रूप में एलखिन हँ धराधाम पर में हमरा सनक जी के कल्याण करे के। तो सुखदेव जी महाराज के वंदना केलखिन। और सुखदेव जी महाराज के केहन छथि तो कहलखिन जे माँ के कोख में 12 साल तक रह गेला। सामान्य बच्चा 9 महीना में बच्चा के जन्म भऽ जाइ छै, हाथी के बच्चा 21 महीना में जन्म लै छै, ककरो बच्चा 2 महीना में जन्म लऽ लै छै, ककरो 4 मास में, ककरो 6 मास में, जीव जंतु के। लेकिन 12 वर्ष तक रह गेला माँ के पेट में सुखदेव भगवान। और जखन प्रकट भेला व्यास जी के अनुरोध केला पर में जे काज के लेल अहाँके राधा रानी पठेलथि, कथी लए पठेलथि राधा रानी अहाँके यौ? तो कहलखिन राधा रानी कहलथि जे जाओ भागवत धर्म के प्रचार कर। तो ई कोन प्रचार कर रहल छी अहाँ? अहाँ तऽ अपने आनंद लूटि रहल छी। सामने में रसगुल्ला पड़ल रहू और रसगरे खाइत रहू, नीक लगतै? बैठ के खाय में जतेक आनंद छै से असगरे चोरा चोरा खाय में आनंद छै? चोराइयो के आनंद तखने छै जखन 5टा यार मिल के चोरि कऽ के खाय, 5 गोटे बैस के खाय, तखन फेर आनंद छै। फेर ओहो में असगर आनंद नहि छै। भगवान के देखियौ, ग्वालिन के घर में गेलखिन चोरबै ले, तऽ असगरे नहि गेलखिन, समस्त ग्वाल बाल के लऽ के गेलखिन। ई नहि दुनिया के है जे असगरे चोरा के खा लेलखिन भगवान, अपन समस्त भक्त के भगवान खुएलखिन। अपना एहिठाम कहावत छै, बैंट खुट खाए राजा घर जाए। तऽ बैंटे के किया नहि खाय भाई, असगर किया खाए? असगर खाय वाला के चोर कहल गेलै हँ, तैं असगर बिल्कुल नहि खेबाक चाही। ताहि दुआरे देखैत हेबै भूमि पर व्यक्ति ओम भुवन पतये स्वाहा, ओम भूतानाम पतये स्वाहा, ओम भुवनानाम पतये स्वाहा, ई 3 बेर लोग भोजन करे से पहले भूमि पर में ग्रास दै छथिन, अन्न नीचा में राखि के भोग लगबै छै। जतेक जीव संसार में छै तकरा निमित्त ई भेल, जे धरती पर जे भूमि पर छी ओकर जे देवता छै तकरा लेल ई भेल, और संपूर्ण 14 भुवन में जतऽ कोनो जीव छै तिनका लेल ई भेल। तैं 3 जगह जे छै से अन्न नीचा में माटि पर राखल जाइ छै भोजन करे काल में। ओहिके बाद हाथ में जल लऽ कऽ तदीयम वस्तु गोविंद तुभ्यमेव समर्पितम, जे भगवान के कृपा से हमरा ई अन्न प्राप्त भऽ रहल है ओहि ठाकुर जी के भोग लगा ली। और जखन भोजन करऽ लगलहुँ तऽ ई भीतर में जे 5टा प्राण छै, प्राण अपान व्यान उदान समान, जे श्वास लऽ रहल छी अहाँ दिन राति, हम अहाँ सुति रहबै लेकिन ओ नहि सुततै, सांस चलिते रहै छै, एक एक अंग सुति रहै छै, लेकिन सांस रुकते प्राणवायु अपन काज करैत रहै छथिन कि नहि? आ यदि प्राणवायु वायु कहे जे हमहूँ सुतै ले जायब तऽ तखन तऽ हमरो सबके सुतऽ पड़त, परमानेंटे सुता दै छै तखन। तऽ कहलखिन ओ जे उपकार है ताहि दुआरे पंच प्राण वायु के पहले खाय काल में, भोजन ग्रहण करे काल में 5 बेर पहले लोग छोट छोट कौर खाइए, 5 बेर। क्या बेर? रामचरितमानस में लिखल छै पंच कवल करी जेवन लागे। जखन एलखिन अयोध्या से बरियाती सब मिथिला, और जखन हुनका भोजन देल गेलै तो एकला में नियम पूर्वक सब गोटे बरियाती भोजन कर रहल छथि। ई नहि जे एलो से बैस जाओ, अखुनका बरियाती में तो सिस्टम देखते छी अहाँके, लाओ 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 जल्दी लाओ, जायब जायब भऽ गेलै, लेट भेल लेट भेल लेट भेल। नियम पूर्वक आसन लगा के और तखन ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ई 5 बेर जना अखन नवान भऽ रहल छै ने, नवान भेलै अहाँ सबके भऽ गेलै, तऽ अग्नि देवता के आहुति दै छियै ने, तऽ अग्नि देवता 3 जगह छथिन। सबसे पहिलु अग्नि छथिन एहि ढोरी लगमे, नाभि लगमे, एहि पेट के भीतर में, जकर नाम छै जठर अग्नि, जठराग्नि। एकटा अग्नि होइ छथिन समुद्र में, ओकरा बडबानल कहल जाइ छै। और एकटा अग्नि होइ छथिन लकड़ी में। यद्यपि अग्नि के निवास पूरा जगत में सर्वत्र छै, लेकिन ई 3 जगह हुनका अहाँ देख, यदि अहाँके तकबा के तऽ भेट जेतै। लकड़ी से लकड़ी के घर्षण कऽ दियौ, अग्नि प्रकट भऽ जाइ छै। तऽ ई जे भीतर में अग्नि देवता छै तिनका 5 बेर पहिले स्वाहाकार दियौ। जेना बाहर में अग्नि में हवन करै छै तऽ स्वाहा स्वाहा, आ भीतर में की देबै? आहा। भीतर में जे अग्नि देवता छै तऽ ने कहै छै आ गदगद भऽ गेलहुँ, बड़ा सुन्दर छलै, आहा। तऽ बाहर अग्नि में स्वाहा, भीतर के अग्नि का आहा। तऽ पहिले 5 बेर अग्नि देवता के आहुति दियौ, छोट छोट कर, तखन व्यक्ति के भोजन करबाक चाही। तो सुखदेव जी महाराज के पठेलखिन भगवान भागवत के प्रचार करे के लेल, और ये अपने भागवत बन आनंद में डूबल छथि माँ के कोख में। ये बाहर जे जायब तो बाहर तो माया सेहो छै, माया कहीं घेर नहीं लिया। अति प्रचंड रघुपति के माया, रघुनाथ जी के माया बड़ा बलवती छै। तो सुखदेव जी सोचे छथि जे माए के कोख में बैसल बैसल किया नहीं भजन करी, किया जब बाहर। लेकिन जखन पिताजी बड़ा अनुनय विनय केलखिन तो सुखदेव जी महाराज बाहर तो एला, लेकिन अबैत देरी बाबाजी भऽ गेला। जन्म लैत देरी कमंडल ललैत परिव्राजक बाबाजी बन के जंगल चलि गेलखिन। और व्यास जी महाराज व्याकुल संतान के मोह में कहि रहल छथि व्यास जी, लेकिन हुनका पर कोनो प्रवाह नहीं छै, कोनो परवाह नहीं छै। हमरा सबके एतेक माया है जे घर में अगर दोसर कोनो सदस्य कनित रहते तऽ हमरो आँखि से नोर बहि जायत। नहीं होइ छै? दोसर केओ हँसि रहल छै तऽ आँखि हमरा हँसी लागि जायत, दोसर क्रोध में छै तऽ क्रोध में आबि जायत, दोसर खा रहल छै नहियो भूख लागल तऽ देख के भूख लागि जायत, दोसर सुतल छै ओकरा देख के नींद आबि जायत। ई माया छियै। लेकिन सुखदेव जी महाराज पर कोनो प्रभाव नहीं, कियाकि माया से परे छथि। जंगल में जाके भजन कर रहल छथि। और व्यास जी महाराज जखन ओहि जंगल गेलै तऽ जंगल में नहाइत अप्सरा सब, एकटा पोखरि में नहाइत रहथिन अप्सरा सब, स्त्री सब, लड़की सब। तो सुखदेव जी महाराज के देख के लाज नहीं भेलनि। 12 साल के जवान, से कोनो एहि युगक जवान नहीं, द्वापर के जवान। अहाँ बुझि सकै छियै, हम सब 3.5 हाथक छी, ओहि युग में 7 हाथक लोक होइ छलै। तऽ 12 साल के व्यक्ति यदि 7 हाथक हेतै तऽ कनिये दिन पहिले, आइ से 50 वर्ष पहिले 12 साल में बियाहो भऽ जाइ छलै लोक, नहि भऽ जाइ छलै? तऽ अहाँ सोचियौ, एहन जवान व्यक्ति के देख के ओहि लड़की सबके लाज नहि भेलनि, अप्सरा सबके लाज नहि भेलनि। लेकिन व्यास जी महाराज बूढ़ झुनकुट थर थर करैत जाकि ओतऽ से गेलखिन तऽ सबके लाज भेलै। सब अपन अपन कपड़ा पहिर के गाछ के तर में नुका गेल ओहर में। व्यास जी कहलखिन, अहाँ सब तऽ जुलुम कऽ रहल छी, एकटा जवान हमर बेटा के लाज, तकरा देख के लाज नहि भेल और अहाँ सब ओहिना नहाइत रही पोखरि में। तो अप्सरा सब कहलखिन, महात्मा जी, ओ जे सुखदेव जी महाराज गेलथि हैं ओ हरेक प्राणी में भगवान देखै छथिन, स्त्री के छी पुरुष के छी से चिन्हते नहीं छथिन, हुनकर तो नजर इमहर सुमहर नहीं होइ छै, सीधे देखैत गेलहुँ। ताहि दुआरे हुनका देख के लाज नहीं भेल, कियाकि सब ओ माए जकाँ बुझै छथिन भाव। लेकिन अहाँ तऽ बुझै छियै जे के स्त्री छियै के बेटी छियै। आब अहाँ बुझि सकै छियै जे सुखदेव जी महाराज केहन वीतराग महात्मा छै, जन्मजात महात्मा। हमरा सबके तऽ जहन लोक कंठ मोकत, कतेक लोक प्रवचन सुनेता तखन जाके लोकके मन होइ छै तऽ लोक एहि रास्ता पर अबै छै, चलू बाबाजी भऽ जाइ छी, आब बड़ दिन अंट संट खेलहुँ, आब कनि भजन करबै। लेकिन सुखदेव जी महाराज जन्मजात बैरागी छथि। एहन सुखदेव जी महाराज जखन जंगल गेलखिन तऽ जंगल में गाछ वृक्ष सब प्रणाम केलखिन सुखदेव जी महाराज के। तम सर्वभूत हृदय मुनिमान तोस्मि। हे सुखदेव भगवान, अहाँ समस्त जीव के हृदय में वास करै छी, अहाँके हम प्रणाम करै छी। एहन सुखदेव जी महाराज के प्रणाम केलखिन। ई जखन हम सब भागवत कथा सुनि रहल छी, ई भागवत कथा कतऽ प्रारंभ भेलखिन? तो कहलखिन सबसे पहले उत्तर प्रदेश में सीतापुर जिला में नैमिषारण्य तीर्थ छथि, ओहि नैमिषारण्य में सबसे पहले कथा प्रारंभ भेलै। और ओहि नैमिषारण्य तीर्थ में ई काल्हि पहिर लेबै की हड़बड़ी द्वारे, प्रेम से कहियो राधे राधे। नैमिषारण्य तीर्थ में सूत जी महाराज गद्दी पर बैसल छथि और शौनक जी महाराज 88,000 महात्मा, कते महात्मा? 88,000 महात्मा बैसल छथि। जतेक व्यक्ति अधिकारी रहै छै बैसल, अहाँके सुपात्र व्यक्ति बैसल रहै छै, तऽ दान करे वाला, वितरण करे वाला, बांटे वाला के लोक हृदय हर्षित भऽ जाइ छै। अहाँ भरि गाम के साथी भोज के लिए बनेलिए सबटा वस्तु, लोक नहि आबै खाय के लेल, तऽ अहाँके मोन नीक लागत? और वएह जे एकदम भीड़ लागल रहै छै, लाइन लागल रहै छै, लोक कहै छै देखक कतेक सुन्दर व्यवस्था छै। 88,000 महात्मा जतऽ हेथिन सुनैके लेल, अहाँ सोचियौ कतेक दूर बैसल हेथिन आ केहन ओतुका भाव हेतै। तऽ अखुनका युग में एतेक ताम झाम छै, एते बात व्यवस्था छै, बात व्यवस्था नहि रहै ओतऽ। आ के प्रसाद के तैयारी करिए जे आइ बुनिया हेबाक चाही, आइ रसगुल्ला हेबाक चाही, तऽ आइ लड्डू बाँटि लै छी, आइ बलम शाही, तऽ आइ खाजा बाँटि लै छी, आइ जिलेबिये चला देबै, 7 दिन छै तऽ 7 तरहक प्रसाद बाँटब। ओहि नैमिषारण्य तीर्थ में अहाँ सोचियौ 88,000 महात्मा के लेल कोन प्रसादक व्यवस्था कयल गेल हेतै, कोन टेंटक व्यवस्था, कोन कुर्सी के व्यवस्था कयल गेलै। लेकिन अखुनका समय की स्थिति देख लियो महाराज, क्योंकि लोक के सोच बदल गए हैं। समाजक व्यक्ति के मानसिकता भ गेलै ऑर्केस्ट्रा वाला, कथा वाला मानसिकता नहीं छै। हरेक व्यक्ति के माइंड में सेट भ गेल छै अहाँके ओ चौकी तोड़ नाच। ओ चौकी तोड़ नाच वाला लोक सब कथा सुनै के लेल बैसते मन से? और यदि बैसबे करते तो ओकरा सुनै में मन लगते नहीं, मन लगते महाराज, मन उड़ल रहते दोसर ठाम। कबीर बाबा कहलखिन डर लागे और हंसी आवे, अजब जमाना आया रे, धन दौलत ले माल खजाना, बेश्या नाच नचाया रे, गुरु चरणामृत ने मन धारे, मधुआ चाखन आया रे, भंग तमाकू सुल्फा गाजा, सूखा खूब उड़ाया रे, मुट्ठी भर साधु कोई मांगे, कहे न नाज नहीं आया रे, उल्टी चाल चली दुनिया में, ताते जी घबराया रे, कहत कबीर सुनो भय साधु, का पाछे पछताया रे। जहां कथा होवे वहां श्रोता सोबे, वक्ता मूड पचाया रे। यदि व्यक्ति एक तऽ आयत नहि आयत तऽ सुति रहत आबि कऽ अहाँके बड़ नींद दबने रहै छै। एहि कथामे केवल कथाके व्यवस्था करबाक चाही, हमरा सुनबाक कथा 4 घंटा मोन से, ओहिके लेल संसारके सब प्रपंचके हम त्याग कऽ देबै, तखने मोन से व्यक्ति सुनि सकैए। और एतौ बैस के बहिन की ठीक छथिन तऽ तखन कथा सुनल तुनल नहि छै लोकके। एहन बहिन सबके दंडवत प्रणाम, नहीं अपने सुनब नहीं दोसर के सुना देबे। की बहिन ठीक छथिन? काल्हि नहीं देखलियनि हिनका, प्रेम से कहियो राधे राधे। तो लोक के कथो काल में गप करे में अहाँके बड़ मन लगै छै। अहाँके कम से कम ओतो जे मुंह बंद कऽ ले, संसार में तऽ लोक गप करिते रहैया, भरि दिन बजैत रहू अहाँ, लेकिन एतऽ तऽ सुनै के लेल जा रहल छी ने, तऽ बीच में बजनाइ एलाउ नहि छै, शास्त्र निषेध केलखिन हँ। कथा भंग करश्चय। गरुड़ पुराण में जतऽ नरक के वर्णन छै जे किनका किनका नरक में जाय पड़ै छै, ओतऽ देलखिन कथा भंग करश्चय, कथा विध्वंस कश्चैव, क्षेत्र सीमा हरश्चय। कथा में विघ्न करे वाला व्यक्ति के नरक में जाय पड़ै छै, कथा में बात करे वाला व्यक्ति के नरक में जाय पड़ै छै। ई अमृत बटा रहल छै, और अमृत बटे काल में यदि अमृत के रस धारा बरसते तो मुंह खोल दियो केवल, और कथा रूपी अमृत छै तो केवल कान खोल दियो, मुंह पर टेप साइट लिया, पट्टी बांधि दियो। तो इधर नैमिषारण्य में सूत जी महाराज व्यासपीठ पर बैसल छथि और सौनक जी महाराज हुनका से 3 टा प्रश्न केलखिन हँ। एहि जीव के कल्याण केना हेतै? भगवान जे हमरा सबके मनुष्य बना के पठेलथि हैं, लेकिन हम अहाँ पशु के समान जीवन व्यवहार कऽ रहल छी। मनुष्य रूप जीवन नहि, मनुष्य बनला के बादो हमरा में मनुष्यता नहीं है, केना मनुष्यता है? दोसर प्रश्न केलखिन जे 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 भगवान के कृपा से हमरा सब ई शरीर भेटल, ओ उपकार से मुक्त केना है, ओहि ऋण से केना भगवान प्रसन्न भऽ जेतै से हमरा कहू, केना हुनकर भक्ति करबनि, केना ज्ञान हैत और केना जीवन में वैराग्य हैत से कहू। तेसर प्रश्न केलखिन जे कलयुग आबि रहल छै, ई घोरे कलो प्रायो जीवश्चासुरताम गतः, एहन घनघोर कलयुग में रहे वाला जे प्राणी छै, जिनकर स्वभाव प्रायः राक्षस सनक भऽ जेतै। केहन स्वभाव भऽ जेतै? राक्षस सनक स्वभाव भऽ जेतै। राक्षस के स्वभाव की छै? केवल हमर और दोसर के किछु हो न होते से नहीं मतलब है। राक्षस दोसर के हित नहीं सोचै छै, ओ सदैव कलह करै छै, दोसर के निंदा केलक, दोसर के धन छीन लेलक, अपराध केलक, अनेक प्रकार के अपराध करै छै। तऽ एहन जे जीव छै जकर स्वभाव राक्षस सनक भऽ जेतै, पर धन पर स्त्री, दोसर के धन दोसर के संपत्ति, एकरा लूटे में जकरा आनंद देते महाराज, मां नहीं मात पिता नहीं देवा, जिनका माता पिता से मतलब नहीं रहते, जिनका देवता से मतलब नहीं रहते, साधुन सन करवा वही सेवा। और जे सज्जन व्यक्ति के बेवकूफ बुझ के हुनका से काज करेता कलयुग में, बड़ा शुद्ध बुद्ध लोग छै, एकरा से काज करा लै छै। तो साधुन सन करवा वही सेवा। गोस्वामी बा कहलखिन जिनके यह आचरण भवानी ते जानहु निश्चर सब प्राणी। वो आदमी राक्षस सनक है, एहन व्यक्ति कल्याण कना हेतै से हमरा कहू। हे सूत जी महाराज, भगवान के धाम के प्राप्ति कना जीव के हेतै, भगवान कना प्रसन्न हेथिन हमरा सब पर से हमरा कहू। भले लोग के चिंतामणि भेट जाओ कि कल्प वृक्ष भेट जाओ स्वर्ग बला, लेकिन ओहिसँ कल्याण नहीं हेतै। कल्याण कखन हेतै जीव के? जखन जीव गुरु के शरण में जेतै और जखन गुरु कृपा करै छथिन तखने जीव के कल्याण होइ छै। गुरु मने की? गुरु मने नीक रास्ता देखबे वाला, नीक ज्ञान दे वाला। कोबा गुरु यो हितोपदेष्टा, जे नीक उपदेश क के, नीक रास्ता देखा के, नीक ज्ञान सिखा के और संसार में अपना से नमहर पद दऽ दैत। गामक मास्टर साहब मास्टरे साहब रहि जाइ छथि, चेला सब इंजीनियर भऽ जाइ छथि, गुरु ओते रहि जाइ छथि, गुरु गुर चेला चीनी भऽ जाइ छथि, परम पद के प्राप्त कऽ लै छथि। किनकर कृपा से प्राप्त करै छथि? तो गुरु कृपा से। गुरु मेहरबान तो चेला पहलवान। गुरु के कृपा देखो। देवर्षि नारद बाबा के शरण में एलखिन भक्तराज ध्रुव जी। मैं भगा दिलखिन घर से, चुटकी में निकल जाओ यहां से, तुम इस राजगद्दी के अधिकारी नहीं हो, इस राजगद्दी पर मेरा छोटा बेटा, मेरा बेटा उत्तम बैठेगा। ध्रुव जी महाराज के सभा से अपमान करके भगा दिलखिन। और जखन अपना माँ लग में एलै तो कहलखिन बौआ हमरा में सामर्थ्य नहीं है जहां के दुख के दूर कऽ देब। हम संसार भरि के जतेक दुख छै से दूर करे के सामर्थ्य भगवान में छै, संसार में ककरो में नहीं छै। माता पिता जन्म दऽ सकै छथिन लेकिन ओ भाग्य नहीं लिख सकै छथिन संतान के, लेकिन ओ my बाप एतेक तो भगवान दिलखिन जो भगवान लग तक तो पहुंचा सकै छथिन ने जीव के, ने अपन संतान के स्कूल में एडमिशन तो करा सकै छथिन ने, पढ़ते तो बच्चे, लेकिन ओ मेंटेन तो कऽ सकै छथिन ने कि नहीं कऽ सकै छी? पढ़ते तो अहीं के बच्चा, पढ़बे हम ही, लेकिन माता पिता एक रास्ता देखा दै छै, गुरु तक पहुंचा दै छै। गुरु सबसे नमहर संसार के जे पद रहे छै पद पर पहुंचा दै छथिन। हमरा से तऽ एस कंप्लीट नहीं कयल भेल, अहाँ के हम एस बना सकै छी। हमरा से डॉक्टरी नहीं भेल कंप्लीट कयल, लेकिन अहाँ के डॉक्टर हम बनायब। तो गुरु ओ त्याग और तपस्या के मूर्ति छथिन जे अपना चेला के आगू बढ़ा दै छथिन महाराज। गुरुदेव दया करके सनक जी महाराज एहि भाव से, एहि भाव से सूत जी महाराज के आराधना कर रहल छथिन। गुरुदेव दया करके मुझको अपना लेना, गुरुदेव दया करके मुझको अपना लेना, गुरुदेव दया करके मुझको अपना लेना, गुरुदेव दया करके मैं शरण परा तेरे, मुझको अपना लेना। मैं शरण परा तेरे, चरणों में जगा देना। मैं शरण परा तेरे, चरणों में जगा देना। हरि बोल। करुणा निधि नाम तेरा, करुणा दिखलाओ तुम। करुणा निधि नाम तेरा, क्या बात। करुणा दिखलाओ तुम। सोए हुए भाग्यों को हे नाथ जगाओ तुम। सोए हुए भाग्यों को हे नाथ जगाओ तुम। मेरी नाव भंवर डोले, इसे पार लगा देना। मेरी नाव भंवर डोले, इसे पार लगा देना। गुरुदेव दया करके मुझको अपना लेना। गुरुदेव दया करके मुझको अपना लेना। राधे। तुम सुख के सागर हो, निर्धन के सहारे हो। तुम सुख के सागर हो, निर्धन के सहारे हो। इस तन में हो, नहीं दिल से भूला देना। इस तन में समाए हो, नहीं दिल से भूला देना। गुरुदेव दया करके मुझको अपना लेना। गुरुदेव दया करके मुझको अपना लेना। साधक होइ छथिन सौनक जी महाराज, समस्त 88,000 महात्मा गुरु जी से निवेदन कर रहल छथिन, व्यासपीठ पर बैसल गुरु जी से। पापी हूं कपटी हूं, जैसा भी हूं तेरा हूं। पापी हूं कपटी हूं, जैसा भी हूं तेरा हूं। घर बार छोड़ कर मैं जीवन से खेला हूं। घर बार छोड़ कर मैं जीवन से खेला हूं। दुख का मैं मारा हूं, दुख का मैं मारा हूं, मेरी दुखड़ा मिटा देना। दुख का मैं मारा हूं, मेरी दुखड़ा मिटा देना। गुरुदेव दया करके मुझको अपना लेना। गुरुदेव दया करके मुझको अपना लेना। मैं शरण पड़ा तेरी, चरणों में जगा देना। मैं शरण पड़ा तेरी, चरणों में जगा देना। चरणों में जगा देना। चरणों में जगा देना। गुरुदेव दया करके मुझको अपना लेना। प्रयच्छति हि गुरु प्रीतो वैकुंठम योगी दुर्लभम। सौनक जी महाराज कहै छथिन, हे सूत जी महाराज, जखन गुरु के कृपा भऽ जाइ छनि तऽ चेला वैकुंठ के प्राप्ति कऽ लै छै। जे बड़का बड़का जोगी महात्मा के लेल दुर्लभ छनि, ओ वैकुंठ के प्राप्ति भऽ जाइ छै। ताहि दुआरे हमर सबके उद्धार केना हेतै कहू? सूत जी महाराज के मन गदगद भऽ गेलनि और सूत जी महाराज कहलखिन, यदि अहाँ सबके हृदय में भगवान के प्रति अपार प्रेम है, भगवान के प्रति श्रद्धा है, तऽ अहाँके हम संपूर्ण सिद्धांत के निचोड़ सुना रहल छी। एहि संसार में सबसे पैघ डर छै कथी के? कहलखिन मृत्यु के, मरे के डर छै सबके, सबके डर छै महाराज। ओ चाहे कैंसर से पीड़ित व्यक्ति किया नहीं हो, ओकरो आशा रहे छै हम जीव जीतौ। सबके मरे के डर छै। मच्छरो के जेबे मारे के लेल तऽ ओहो पड़ाइ छै जे हमर जान बचि जाए। सबके देह परम प्रिय स्वामी, लेकिन एक ने एक दिन मरनाइ निश्चित छै। अब कहिया निश्चित छै तकर गारंटी नहीं छै। आइ मरब कि काल्हि मरब कि 10 साल के बाद जाके मरब कि 20 साल के बाद जाके मरब, एकर गारंटी नहीं छै। ई जे बुझल रहिता 10 साल के बाद मरब तऽ 9 साल पहिले भजन कऽ लितौ, नीक काज कऽ लितौ। काल्हियो जा सकै छी और 1000 वर्ष के बादो जा सकै छी, कोनो गारंटी नहीं छै। तऽ एहि चक्कर में की छै तऽ जीव के भगवान छूटि जाइ छथिन अहाँके, कियाकि भगवानक काज के लोक तऽ अंठेने रहै छै, आन काज पहिले कऽ ले। 4 बार भोजन भजन 1 बार, और उसमें भी आते हैं झंझट हजार। भोजन पर पहले ध्यान दियो, भजन बाद में हेतै। भूखे भजन न होए गोपाला, ले लो अपनी कंठी माला। तो पहले भोजन पर तान भजन पर, एहि चक्कर में कहीं यदि प्राण चलि जाए तऽ संसार के जतेक क्रियाकलाप छै ओ तऽ महाराज दोसरो कऽ लेतै, लेकिन हमर जे टारगेट, हमर जे कर्जा, ओ हमही टा पूरा कऽ सकै छी, दोसर तऽ नहि करत। ताहि दुआरे काल निर्णाश हेतबे। काल रूपी सर्प तऽ ककरो नहि छोड़लकै ने, घुसकैत घुसकैत आबि रहल है हमरा सब लगमे। और हम सब मोह निशा सब सो बनिहारा, हम सब सुतल छी मोह रूपी नींद में। जे मोह हमरा सबके धेने तै ने हम सब बर्थडे पार्टी मना रहल छी उत्सव से। बर्थडे किया मना रहल छी? कोन उपलब्धि भऽ गेल अहाँके जे बर्थडे मना रहल छी? किया मना रहल छी बर्थडे? आइ हम 20 साल के भऽ गेलहुँ, तऽ 20 साल तऽ चलि गेल। आइ हम 35 के भऽ गेलहुँ, तऽ अहाँके तऽ 35 साल बर्बाद भऽ गेल। आब अहाँ लगमे अछि की? 35 साल खत्म, गई जवानी फिर न लौटे, वापस नहीं आबि सके। तऽ हमरा तऽ शोक करबाक चाही ने, टेंशन हेबाक चाही ने जे हमर 20 साल चलि गेल और हम जीवनमे किछु उपलब्धि नहि कऽ रहल छी भाई। पर हम मैरिज डे मना रहल छी, एनिवर्सरी मना रहल छी, रिंग डे मना रहल छी, तऽ कुंदन डे, नवका नवका डे सब आबि गेलै हँ, प्रपोज डे तऽ कुंदन डे। एहि डे के चक्कर में हमर सबके जे अपन जे गुड डे है तकरा हम बिसरि रहल छी। हमर सबके अपन जिंदगी के सुधारबाक है, ओकरा बिसरि रहल छी महाराज। आए भजन को ओटन लगे कपास, शास्त्र कहै छथिन बड़े भाग मानुष तन पावा। आइ तक सुनलियै बड़े भाग गधा तन पावा, बड़े भाग घोड़ा तन पावा, बड़े भाग बकरी तन पावा, बड़े भाग मानुष तनी मनुष्य शरीर। 84 लाख जोनी में सर्वश्रेष्ठ शरीर छै मानव शरीर, जकरा प्राप्त करे ले देवतो सब लालयित रहै छै। देवता सब इच्छा रहै छनि हमरो जे मनुख में जन्म दऽ दैत भगवान, लेकिन नहि भेटै छनि हुनका। काल तो सबके ककरो नहीं छोड़ती। धर्म सम्राट परीक्षित जी महाराज, एक छत्र सम्राट धरती के, अभिमन्यु के पुत्र, अर्जुन के पोता, और एहन परीक्षित जी महाराज के मृत्यु निश्चित भऽ गेलनि। श्रृंगी ऋषि श्राप दऽ देलखिन, इसका 7म दिन अहाँके मृत्यु भऽ जाय। तो ओ तऽ रहैत बड़ा बुधियार लोग, भगवान के शरण में आबि गेलै, गंगा जी के तट पर एलै, श्रीमान सुखदेव जी महाराज कथा सुनबै लेलखिन। आब कथा सुनेनाइ प्रारंभ करथिन। देखियौ देवता सबके कंपटीशन छै जे हम मनुख जकाँ भऽ जैतहुँ, लेकिन नहि बनि पाबै छै, कियाकि पुण्य नहि छनि, एहन दुर्लभ शरीर छै। ज्योतिष शास्त्र के गणना के अनुसारे 2 अरब 98 करोड़ जन्म के बाद ही मनुष्य शरीर भेटै छै। कते जन्म के बाद? 2 अरब 98 करोड़ जन्म के बाद, माने 2 अरब 98 करोड़ बेर कीड़ा मकोड़ा गधा इत्यादि में जन्म भेल। जखन ठाकुर जी के दया लगलनि तखन ओ मनुष्य बना कऽ पठेला। और ई मनुष्य जीवन में कतेक साल के भेटल है? ककरो 50 साल के भेटल, ककरो 40 साल के, ककरो 100 साल के, ककरो 110, ककरो 70 75, बट सएह ने छै। एहि जीवन में अहाँ सोचियौ जे एहि जीवन के लेल मात्र इतनी दिन के लेल भेटल है, और एहि 70 साल 60 साल या 100 साल या 85 साल 40 साल अगर पुरुषार्थ नहीं कैल भेल, धर्म साधन या नीक आचरण नहीं कैल भेल, तो फिर दोबारा भेटत कि नहीं भेटत तकर गारंटी नहीं छै। दुर्लभो मानुषो देहो क्षण विध्वंस निर्भरे, बड़ा दुर्लभ मानव शरीर छै महाराज। तो देवता सब अमृत लऽ केलखिन और सुखदेव जी से कहलखिन हिनका नहीं दियौन कथा सुनै के लेल, हमरा सब कथा सुना दिए, और यदि हिनका मरे के डर छनि तऽ अमृत पिया दियौ, मरबे नहीं करता। तो जीवन के सबसे पैघ उपलब्धि सुखदेव जी महाराज राजा परीक्षित के जखन कथा सुनबैत रहथिन तो परीक्षित जी अमृत के त्याग कर देलखिन, कहलखिन हमरा एहन अमृत नहीं चाहिए। कहलखिन एकटा कहू तऽ अमृत पीला के बाद डर होइ छै कि नहि? कहलखिन डर तऽ होइ छै। लाठी के चोट लगे छै कि नहि? कहलखिन लगे छै। मरबे ने नहीं करते लोग सएहटा ने, लेकिन बाकी सब चीज तऽ हेबे करते। देवराजेंद्र नहीं मरे छथि, लेकिन राक्षस के डर से पढ़ै छथि कि नहीं पढ़ै छथि? खून बहतनि कि नहीं बहतनि देह में से? दर्द हेतनि कि नहीं हेतनि? मरता नहीं। एक आदमी के अमृत भेट गेलै अहाँके, ओ अमृत पी तऽ लेलकै, लेकिन ओ जिंदगी ओकर बेकार भऽ गेलै, ओ मरिए नहि सकै, बूढ़ भऽ गेल रहै। आ बूढ़ झुनकुट अवस्था में अमृते पी लेलकै तऽ की हेतै महाराज? ओकर खानदान में केओ बचबे तऽ नहि केलै जकरा संगे सुख भोग करिते। अब अहाँ हम जीवते रही 200 वर्ष तक, अश्वत्थामा जी जकाँ हमरा परिवार में केओ नहि रहत, आनंद हेतै? नीक लगतै? परिवार किया चाहे छै लोग? तऽ सब सने लोग सुख बांटि के दुख बांटि के जीवन यापन करत। तो देवता सबके देल अमृत के ए भागवत कथा के सामने में राजा परीक्षित इग्नोर कर दिलखिन, रिजेक्ट कर दिलखिन, नहीं चाहिए हमको। क्योंकि जीवन के सबसे पैघ लाभ छे मानव तन, और ओ मानव तन में हरि भक्ति और ओहि में भगवान के कथा सुने के लिए भेट जाता। देवर्षि नारद बाबा अपन चरित्र सुनेलखिन ई भागवत के महात्म्य। देवर्षि नारद बाबा एलथि एहि संसार में भ्रमण करे के लेल, तो सबसे सुंदर धाम छे भारतवर्ष। भारतवर्ष के जतेक महिमा के वर्णन कयल गेलै ने भागवत में, ओतेक कतौ महिमा नहीं छे। ऑस्ट्रेलिया इंग्लैंड के महिमा नहीं छे। बोली प्रेम से भारत माता की। आइ तक सुनलिए पाकिस्तान माता की, इंग्लैंड माता की जय, अमेरिका माता की जय, संसार में सुनै छी कहियो, लेकिन सदैव भारत माता की जय। ई भारती छथिन। ताहि दुआरे देवता सब कहै छथिन भगवान से जे हमरा ई भारत वर्ष में जन्म दिया। गायंती देवाह किल गीत गानी, धन्यास्तुति भारत भूमि भागे। जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा। जहां सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, भारत देश है मेरा। एहन भारत के प्रशंसा देवता सब करै छथिन और भगवान से कहै छथिन हमरा मनुष्य में जन्म दिया। एतऽ रामकृष्ण जन्म लै छथिन। ई भारत भूमि एहन है जतऽ नौकर बनि के महादेव अबै छथि, चाकर बनि के विद्यापति जी के सेवा करै लए। कौशल्यानंदन राम बनि के आबै छथि, यशोदानंदन कृष्ण बनि के अबै छथि। ई ओ धाम है जतऽ साक्षात जगदम्बा किशोरी जी के रूप में प्रकट लै छथि, अवतार लै छथि। ई सामान्य धरती नहीं छियै, ई अभिनंदन के धरती छियै, वंदन और चंदन के धरती छियै महाराज। हर बाला देवी की प्रतिमा बच्चा बच्चा राम है, चंदन है इस देश की माटी, तपोभूमि हर ग्राम है, और हर बेटी राधा की प्रतिमा बच्चा बच्चा श्याम है। ई भारतवर्ष छियै। तकर कारण की छै देखियौ, छोट बच्चा के कुमारि के रूप में हम अहाँ खुआबै छी। छोट बच्ची, छोट बुच्ची जे होइ छथिन तऽ भगवती छियै, गोर लागू, हिनका प्रणाम करू, खोंचि दियौ। और ओहिसँ बेसी छोट बच्चा, अरे भगवान छियै, ई बटुक छियै, ई भैरव छियै। एतऽ हरेक व्यक्ति में भगवान के देखल जाइ छै अहाँके। एतऽ सामान्य नदी जे बहि रहल छै तकरा माँ कहि के प्रणाम करै छै लोग, गंगा मैया की जय, कमला मैया की जय। ई ओ देश छै महाराज जतऽ पीपल वृक्ष के पूजा कयल जाइ छै, अशोक गाछ के पूजा, धात्रीमा गाछ के पूजा, आमा गाछ के तर में बड़ी भात। हाँ देखियौ, एतऽ तऽ चौखट के पूजा कयल जाइ छै। विदेश में जे चौखट पर में लाग जाके लोग जूता लग रगड़ देते जूता के, लेकिन ओहि चौखट पर में नरसिंह भगवान के पूजा होइ छै, जात के पूजा होइ छै, कोदारि के पूजा होइ छै, हर के पूजा होइ छै। देवउठान एकादशी में जखन अंगना में अरिपन पारल जाइ छै तऽ करौछ छोली सब चीज के अरिपन पारल जाइ छै। आब अहाँ सोचियौ, अहाँ बुझि लियौ कतेक महत्व छै भारतवर्ष। भारत भूमि के महत्व सामान्य महत्व नहीं छै महाराज। केरा गाछ में लक्ष्मी नारायण के लोग पूजा कर लै छै। केला गाछ के नीचा जेर में जाके लोग हे लक्ष्मी नारायण हे बृहस्पति देवा छिन छिन भोग लगाओ कदली फल में बा। अहाँ सोचियो कतेक श्रद्धा छै एतऽ जे नर्मदा नदी से निकलल पाथर के नर्मदेश्वर महादेव के रूप में पूजा हो जाइ छै। गंडकी नदी से निकलल कारी पाथर के शालग्राम भगवान के रूप में पूजा होइ छै। एतऽ आंगन आंगन में कल्प वृक्ष तुलसी महारानी उपस्थित छथिन। ओ सामान्य धरती छै? सामान्य धरती नहीं छै महाराज। एतऽ जे दुनिया के लेल जानवर हेतै, लेकिन हम अहाँ गौ माता कहि के प्रणाम करै छी। स्वामी विवेकानंद के पूछल गेलनि अमेरिका में जे आपके देश में सबसे अच्छा दूध किसका होता है? तो कहलखिन भैंस का है, भैंस का दूध अच्छा होता है। अब क्या गाय? अरे वो अमृत है, दूध थोड़े है, वो अमृत है, दूध काहे बोल दिया? ताहि दुआरे नाम छै पंचामृत। दूध देवे, दही देवे, घी मिलेवे, मौध मिलेवे, शक्कर मिलेवे, की नाम पड़ि गेलै? पंचामृत। ई पांचटा अमृत छै, एकरा दूध किया कहि रहल छी भाई? तऽ दूध सबसे बढ़िया ककर? ओ कहलखिन जे महींस आ जखन गाय के लेल पूछल गेलनि तऽ कहलखिन दूध नहि छी, अमृत छी। एक बूंद अगर देसी गाय के दूध अहाँके मुंह में जा रहल है, अमृत जा रहल है। एक बूंद अमृत, एक बूंद काफी छै ने यौ? दो बूंद जिंदगी की ड्रॉप पिया दै छै, पोलियो से लोग मुक्त भऽ जाए। प्रेम से कहियो राधे राधे, एक बेर कनि जोर से कहियो सब गोटे राधे राधे। ताहि दुआरे देवर्षि नारद बाबा जखन एलथि भारत वर्ष के भ्रमण करे के लेल, तऽ कतौ हुनका धर्म नहि देखाय पड़लै, कतौ शांति नहि, कतौ प्रेम नहि। सब तीर्थाटन जतऽ जतऽ गेलथि ओतऽ ओतऽ देखलखिन केवल आडंबर पाखंड। बाबाजी के आश्रम गेलथि ततौ वएह स्थिति, गृहस्थ के एहिठमा गेला तऽ बर कनिया के झगड़ा। एकठाम गेला एकटा गाम घूमे के लेल तऽ देखलखिन बेटी के बेचैत माय बाप, कन्या विक्रीणो लोभा दंपति नाम च कलकणम। कलयुग आबि रहल छै, लोग बेटी के बेच लेते लोग रुपया के लोभ में। पति पत्नी में प्रेम नहीं हेतै, तलाक के लेल कोर्ट तक पहुंच जेतै, जतऽ सौगंध कहै छै छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ साथी मरते दम तक। कहलकै मरते दम तक नहीं, अगले जन्म तक नहीं, नहीं सात जन्म तक, तो जन्म जन्म तक। लेकिन कनिये दिन में खटपट होइ छै, पहुंच जाइ छै कोर्ट के मामला, मुंह नहीं देखना चाहते होइ छै कि नहीं? एहि कलयुग के प्रभाव। तऽ पहिलुका परंपरा देखियौ, चाहे कतबो वृद्ध भऽ जायत व्यक्ति, लेकिन लोक झगड़ा खटपट नहि, एक संगे रहै छलाह। आ आइ एतेक पढ़ल लिखल एजुकेशन आबि गेलै समाजमे, लोक कहै छै मॉडर्न युग आबि गेलै, वेस्टर्न कल्चर आबि गेलै, western food, western dress, western language, talking for English, walking for English, dancing for English, eating for English, teaching for English, सब किछु इंग्लिश में भऽ गेलै महाराज। लेकिन विवेक नहि छै। जकरा ज्ञान नहि रहै, पढ़ल लिखल नहि रहै समाजक व्यक्ति, तऽ कहियो झगड़ा नहि भेलनि घरमे, भेबो केलनि तऽ घरेमे भेलनि। बड बेसी तऽ रुसि कऽ नैहर गेलथि, फेर 5 दिनका बाद आबि गेलै। बर बड बेसी रुसलथि तऽ सिमरिया गेलथि, फेर घुमि कऽ आबि गेला। बाबा धाम गेल रही, बाबा के जल चढ़ेलहुँ, आबि गेलहुँ। लेकिन एहिसँ बेसी तऽ बात नहि ने बढ़ै छलै कतौ। लेकिन आब देखियौ, लड़की की तऽ इंजीनियर छथि, लड़को के इंजीनियर छथि, लेकिन दुनू के भऽ गेलनि खटपट, बस बात खत्म। तऽ आब ओहि एजुकेशन के हम बेस्ट कहबै कि अखन जे मॉडर्न एजुकेशन छै तकरा बेस्ट कहबै, से हमरा कहू। नून तेल रोटी खाइत रही, लेकिन सब आपस में प्रेम रहे पूरा परिवार समाज में। भले पूरा दियाद में एके टांगना में टंगारी रहे, लेकिन वह टंगारी लग सबक काज भऽ गेलै। अब सबके अंगना में एक नंबर चरचकिया गाड़ी छै, वॉशिंग मशीन छै, एसी छै, फ्रिज छै, बड़का एलईडी टीवी लागल छै, नेट के व्यवस्था सेहो छै, लेकिन प्रेम नहि छै, मेल नहि छै ककरो। तऽ आजकल युग के सामान सामग्री लऽ कऽ की हेतै? देवर्षि नारद बाबा के मन खिन्न भऽ गेलनि तऽ महाराज भागल भागल पहुँचला वृंदावन धाम, कियाकि वृंदावन धाम में तऽ छओ रस बरसैत रहै छथिन हरदम, छओ ऋतु हरदम रहै छथिन उपस्थित। वृंदावन धाम तऽ वृंदावन धाम छथिन महाराज। बोली प्रिंस वृंदावन धाम की जय, लाडली लाल की जय। वृंदावन धाम में देवर्षि नारद बाबा के भक्ति महारानी भेटलखिन। एहि कलयुग एला पर में मंदिर लोग जते खूब संख्या में, मंदिर में देखबे खूब भीड़, इंद्र पूजा में देखबे खूब भीड़, लेकिन ओ भीड़ केवल रहते मेला के। मेला हटा के देखियो तऽ कनि कते भीड़ रहे छै। दुर्गा पूजा भऽ तऽ रहल छै, यदि दुर्गा पूजा में भीड़ नहि होता। माघ मास में एकटा बूढ़ी माथा पीटे तेहन ठाम खलसा लऽ लेलहुँ जे एकोटा टिकली सिन्दूर के दोकान नहि छै। तऽ हम कहलियै, अहाँ मास करे लए आयल छलियै कि टिकली सिन्दूर बेचै लए? तऽ कहू तऽ गाम पर जेबै तऽ किछु लऽ के नहि जेबै? इएह दुआरे मास करे लए आयल रहियै? मास करे लए आयल रहियै पुण्य प्राप्ति करे ले, धर्म प्राप्ति करे के लेल। भाई कनि अहाँ एतऽ से बॉलो उठा के लऽ के चलि जेबै ने तऽ ओतनो से कल्याण भऽ जेतै। एक बूंद गंगा जल पीबै लए भेट जेतै, कल्याण भऽ जेतै। तऽ मेला आडंबर पाखंड। भक्ति महारानी के दुर्दशा के देख, भक्ति महारानी 16 साल के जवान छै, हुनके बेटा ज्ञान वैराग्य जे छथिन से बूढ़ झुनकुट भेल। कियाकि ज्ञान से मतलब छै ककरो ज्ञान से अगर मतलब रहितै तऽ अहाँ कनि देखियौ तऽ कते गोटे बैसल छियै एतऽ आ गिनती कऽ लियौ तऽ चलू कनि एक दिन तमरिया चौक पर मे जाके देखियौ तऽ कछुई चौक पर मे जाके कछुआ चौक पर मे जाके देखियौ तऽ यदि 10 टा गोलगप्पा के दुकान खोलि दो, चाउमीन के दुकान खोलि दो, यदि एहिसँ बेसी भीड़ नहि हो तऽ हमरा कहब। आ झूठ ही लेना, झूठ ही देना, झूठ ही भोजन, झूठ चबेना। भरि दिन ऐठे बटैत रहै छै ओकरा खाय के लेल, भैया तोरा तीखा बना के देना। अहाँके कटोरी में सेहो देलक, ओकरा खा लेलियै तऽ ऐठे के ओकरा नहि खेलियै? अहूँ खेलियै, अहूँ खेलियै, अहूँ खेलियै। वएह मे ओ सटा के फेर से अहाँके दऽ देलक। ऊपर से तऽ नहि देतै, ऊपर से देतै तऽ पानि सीधे मारतै, ऊपर फ्लो मारतै। तऽ सटा के अहूँ के देलक, सटा के अहूँ के देलक, सटा के अहूँ के देलक आ वएह ऐंठ भरि दिन बेच रहल है आ सब खा रहल छै। झूठ ही लेना, झूठ ही देना, झूठ ही भोजन, झूठ चबेना। तो नहीं ज्ञान से मतलब रहते लोग के और नहीं वैराग्य से मतलब रहते। गुड़ झुनकुट भऽ जेतै लोग एतऽ से सिमरियो चलि जेतै, ओतो जाके माया पसारि के बैसल रहते। ओतो अहाँ तीर्थ करै लए अहाँ बूढ़ भेलियै, अवस्था भऽ गेल, तऽ माया कम करबाक चाही कि बढ़ेबाक चाही, से हमरा कहू। माया कम केलासँ ने अहाँके फायदा है? माया कते दिन करबाक चाही? शास्त्र कहलखिन महाराज, 50 वर्ष तक माया करबाक चाही। 25 वर्ष ब्रह्मचर्य के छी और 25 वर्ष गृहस्थ के छी। जहाँ की 50 वर्ष अहाँके पूरल तऽ आब तैयारी कऽ लिअ, अब माया के छोड़बाक है। ई घरक डिपार्टमेंट दोसर के दऽ देबै। जेना 5 साल केओ मुखिया रहलखिन, विधायक रहलखिन, आ अगिला बेर दोसर भऽ गेलै तऽ ऑफिस देबऽ पड़ै छै कि नहि? ओ चाभी देबऽ पड़ै छै कि नहि ऑफिस के? तऽ तहिना जहन हम पुतहु रही तऽ हमरा सासु दऽ देलनि डिपार्टमेंट। आब हम जखन बूढ़ भऽ गेलहुँ तऽ अपन पुतोहु के डिपार्टमेंट दऽ देबै महाराज, बात खत्म भऽ गेल। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तऽ एहि तरहे हरेक व्यक्ति यदि सोचि लेते जे हमर जिंदगी आब भजन के अवसर आबि गेल हमरा, अवसर बीते मन पछतई है अवसर बीते। आब तऽ हमर अवस्था भऽ गेल, आब तऽ हम 55 के भऽ गेलहुँ, आब तऽ 60 के भऽ गेलहुँ। 60 वर्ष में तऽ सरकारो रिटायर कऽ दै छै। हम कहिया माया से रिटायरमेंट लेब? हम तऽ माया के पसारने जा रहल छी। एकटा गाम गेल रही हमसब कथा करै लए, तऽ बूढ़ी भेटलथि, एकटा डाँड़ झुकल रहनि बूढ़ी के, आँखि से दहो बहो नोर बहैत रहनि हुनका कथा सुनै काल मे। तऽ हुनका कहलियनि, दादी माँ, किया कनै छी अहाँ? तऽ हुनका टेंशन रहनि जे हुनकर जे पोता, तकरा जे बियाह भेलै से धिया पुता नहि भेल रहै। पोताके पोता बुझलियै ने, बेटाके बेटा, आ तिनका नहि बेटा, ताहि लेल बुढ़िया तबाह। तऽ हम कहलियै, ताहि दुआरे कनैत रही? हमरा तऽ भेल जे कथा बड नीक लागल तैं एक सौ नोर बहि रहल है। कहलथि, नहि, हम वएह दुआरे, ओकरा भऽ जैते तखन हम गंगा स्नान कऽ लेते। कनिये दिनका बाद हमरा समाचार आयल जे बूढ़ी राति में जे सुते का सुतल रहथिन से जे उठलखिन बाथरूम जायके लेल, तऽ रोडक कात में घर रहनि, दलान रहनि, तऽ पैर अब जेना ई ऊँचका चौकी छै, आगू में छै रोड, बरंडा से आगू, तऽ बरंडा पर पैर नहि देलखिन, सीधे रोड पर पैर दऽ देलखिन। ओ बुढ़िया दू टुकड़ी भऽ गेल। राम नाम सत्य है। पोता के भऽ रहल छै। आ पोताके भेलनि ताहिसँ अहाँके की लाभ, से हमरा कहू। अहाँ जीवन में भजन के सेहनता के लिए जे बिना भगवान के भजन बिना जीवन बेकार भऽ रहल है। रे मन मूरख, कब तक जग में जीवन व्यर्थ गवाएगा? राम नाम नहीं गाएगा तो अंत समय पछताएगा। कियाकि जे के लेल ई मानव शरीर भेटल है से नहीं कऽ रहल छी। नारद बाबा कतबो महाराज, नारद बाबा चारू दिस देखलखिन तऽ चारू दिस इएह बात। भक्ति महारानी कष्ट में व्याकुल छथि, कियाकि हमर बेटा बूढ़ भऽ गेलै। अच्छा, जे चीज नहि बिकेतै से बूढ़ हेतै कि नहि हेतै? आ जे चीज के सदुपयोग नहि करबै, पुरान हेतै कि नहि हेतै? आ भले पहिरियो चाहे नहि पहिरियो, वस्तु पुरान हेतै कि नहि हेतै, से हमरा कहू। ठीक तहिना ज्ञान वैराग्य स्थिति भऽ गेलै। नारद जी बड प्रयास केलथि ज्ञान वैराग्य जगबै के। कियाकि समाज में जाबे ज्ञानक प्रचार नहीं हेतै, जाबे विरक्ति नहीं हेतै अधलाह चीज से, ई खराब चीज छियै, हमरा नहीं ग्रहण करबाके, ई जाबे ज्ञान नहीं हेतै लोक के, ताबे केना लोक छोड़ते ओहि चीज के। नारद जी बड प्रयास केलथि लेकिन ओहिमे विजय प्राप्त नहीं भेलै। तखन देव तखन ब्रह्मा जी के मानस पुत्र सनकादिक ऋषि के शरण में गेलै। तो सनकादिक ऋषि कहलखिन श्रीमद् भागवत के कथा के बिना समाज के कल्याण असंभव छै। क्याकि जावे लोग सुनते ही नहीं, निर्मल चर्चा, निर्मल सत्संग, भागवत जी के कथा में कतौ छल कपट का आश्रय नहीं छै, कतौ हिंसा नहीं छै, निष्काम भक्ति छै महाराज, प्रेमा भक्ति छै। और भगवान से भक्त किछ मांगे नहीं छथिन, बस भगवान खुश भ जाए। गोपी सब की कहै छथिन भगवान से, तेरी मधुर मधुर मुस्कनिया पे, हो तेरी मधुर मधुर मुस्कनिया पे बलिहार सावरे, बलिहार सावरे, बलिहार सावरे, बलिहार सावरे। तेरी मधुर मधुर मुस्कनिया पे, तेरी मधुर मधुर मुस्कनिया पे, कनिया पे बलिहार सावरे, बलिहार सावरे, बलिहार सावरे, बलिहार सावरे। बलिहार माने की एतऽ संसार में जावे भगवान संपत्ति नहीं देते, बेटा नहीं देते, जावे घर नहीं देते, फ्लैट नहीं देते, ताबे भगवान को भगवान नहीं मानवे। और गोपी सब कही छथिन कनी हमरा दिस ताकि कहाँ हंस दियो, हमर जीवन ऐस अहीं के हवाले, अब सौंप दिया इस जीवन का। भगवान के चेहरा का हंसी देख के जीवन सौंप दिलखिन भगवान। बलिहार सावरे, बलिहार सावरे, बलिहार सावरे, बलिहार सावरे। तेरी चाल अजब मतवारी, लागे मुहे प्यारी प्यारी, तेरी चाल अजब मतवारी, लागे है प्यारी प्यारी, तेरी चाल अजब मतवारी, लागे मुहे प्यारी प्यारी, तेरी चाल अजब मतवारी, लागे है प्यारी प्यारी, तेरी तिरछी सी चितवनिया पे, तेरी तिरछी सी चितवनिया पे बलिहार सावरे, बलिहार सावरे, बलिहार सावरे, बलिहार सावरे। तेरी मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद मंद मुस्कनिया पे बलिहार सावरे, बलिहार सावरे, बलिहार सावरे, बलिहार सावरे। अरे ताली बजा दो सब गोटे। तेरे केश है काले काले, लटके वह घूंघर वाले, तेरे केश है काले काले, लटके हैं घूंघर वाले, तेरे केश है काले काले, लटके हैं घूंघर वाले, तेरे केश है काले काले, लटके हैं घूंघर वाले, तेरी बेनी की गूंथनिया पे, तेरी बेनी की गूंथनिया पे बलिहार सावरे, तेरी मधुर मधुर मुस्कनिया पे, तेरी मधुर मधुर मुस्कनिया पे, बलिहार सावरे, बलिहार सावरे, बलिहार सावरे, बलिहार सावरे। राधे, क्या बात। तेरे नैना है कजरारे, मटके वह कारे कारे, तेरे नैना है कजरारे, मटके हैं कारे कारे, तेरे नैना है कजरारे, मटके वह कारे कारे, तेरे नैना है कजरारे, मटके वह कारे कारे, तेरी तिरछी सी चितवनिया पे, तेरी तिरछी सी चितवनिया पे, बलिहार बलिहार सावरे। राधे। जय हो, जय हो। तेरे लहंगा घूमर वारो, चुनरी में जड़ो सितारो, तेरे लहंगा घूमर वारो, चुनरी में जड़ो सितारो, तेरे लहंगा घूमर वारो, चुनरी में जड़ो सितारो, तेरे लहंगा घूमर वारो, चुनरी में जड़े सितारो। गोपी सब सब जाइ छथिन ठाकुर जी से, इस जुगल रूप पे जाऊं मैं, इस जुगल रूप पे जाऊं मैं, बलिहार सावरे, बलिहार सावरे, बलिहार सावरे, बलिहार सावरे, तेरी मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद मंद मुस्कनिया पे, बलिहार सावरे, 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 बलिहार सावरे। तो ठाकुर जी के एकटा मंद मुस्कान पर जीवन के समर्पित कर दिलखिन गोपी सब। कबीरा कबीरा क्या कहे, चलो जमुना के तीर, और एक गोपियन के प्रेम में बह गए कोटि कबीर। एहन प्रेम छैन गोपी सबके, एकर नाम छै निष्काम प्रेम। हमरा दुनिया के वस्तु नहीं चाहिए, बस अहाँ के मंद मुस्कान चाहिए। यह बात ठाकुर जी से कहलखिन जखन दुल्लह रूप में भगवान एलखिन अपना मिथिला में, तो भगवान कहलखिन जखन किशोरी जी राम जी के देल गेलै तो कहलखिन हमर मन गदगद है, आए मिथिला के लोग जे मांगत से दे तैयार छी हम। तो कहलखिन महाराज हमरा ने चाही पाहुन धनुष ऑन और बाण रे, हमरा ई धनुष बाण से की काज है, धनुषधारी हमरा राम नहीं चाही, हमरा तऽ प्राण प्रियतम प्राण वल्लभ प्रेम के रसिक रूप चाही। हमरा तऽ चाही पाहुन मंद मुस्कान रे, मिथिला के नतवा से बढ़ गेले शान रे, हमरा तऽ चाही ओ पाहुन अहीं सन मेहमान रे। अहाँ एना मुस्कुराइत रहियो, अहाँ प्रसन्नता बनल रहे, जुगल जोड़ी सरकार कोहबर घर में विराजमान रहियो और अहाँ आनंदित रहियो, बस हमरा एहिसँ और दोसर चीज नहीं चाही। अहाँ सब जे पाछू बैसल छी कनि आगू आबि जाउ, और हम छी कनि एकातो लाज करे के नहि काज छै, आगू आबि जाउ। श्रोता सब आगू रहै छै तऽ नीक लगै छै, श्रोता नुकायल के छै, आउ आगू आगू आबि जाउ, आगू बैसू। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय, बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान। बैसू बैसू ओते बैसू, बैसू बैसू जाउ सब गोटे बैसू। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो सनकादिक ऋषि कहलखिन श्रीमद् भागवतम श्राव्यम शोक दुख विनाशनम। समाजक परिदृश्य तखने बदलते जखन समाज में भगवान के कथा जन जन तक पहुंचते, सत्संग हेते, नीक विचारधारा हेते, नीक ज्ञान बांटल जेते। समाज के छोट छोट बच्चा सब आइ भोजपुरी गीत गाबि के किया नाचै छै भाई? तऽ भगवानक गीत से बेसी भोजपुरी गीत बजै छै, ताहिमे बच्चा के दोष थोड़े छै, बच्चा जे सुनते से सीखते। Why this Kolaveri Kolaveri D, ओ जे सुनते से गेते भाई। और वह समाज में जखन 7 दिन हम सब भागवत कथा में जाइ छी तो छोट छोट बच्चा सब रोड पर चल के जाइत रहे छी तो पांचों से कहता राधे राधे बाबा, कियाकि 7 दिन में ओकर मनोदशा बदलि जाइ छै। और यह परिदृश्य अगर 365 दिन भऽ जाओ समाज के तऽ समाज बदलते कि नहीं बदलते से हमरा को, कियाकि समाज के छोट बच्चा ओकरे पर नींव छै, आधारशिला छै, वह तऽ भविष्य छियै समाज के। और वह यदि भटक गेलै धिया पुता तऽ गड़बड़ा गेलै समाज। तऽ ई छोट छोट बच्चा तऽ मेला नहि लगबै छै, ई छोट छोट बच्चा तऽ ऑर्केस्ट्रा नहि अनै छै, अश्लील दृश्य नहि अनै छै, ओ तऽ पैघे लोक अनै छथिन। ताहि दुआरे अगर समाजमे हरदम कथा हो, कीर्तन हो, नीक सत्संग हो तऽ समाज बदलि जेतै महाराज। श्रीमद् भागवत कथा जखन श्रवण करेलखिन सनकादिक ऋषि गंगा के तट पर में हरिद्वार में, तो पूरा भारत वर्ष के पूछे पूरा विश्व पवित्र भ गेलै महाराज। क्योंकि श्री भागवत पीयूष पानाय रस लंपटा धावंतो प्यायो सर्वे प्रथम ये च वैष्णवा। हरिद्वार में जखन सनकादिक ऋषि देवर्षि नारद बाबा के भागवत सुनलखिन तो दुनिया में क्यों एहन व्यक्ति नहीं है जे कथा सुनेलु तो नहीं पहुंचल, एतऽ तक कि कुकुर चांडाल तक पहुंचलखिन, हुनको बैसे लेल देल गेलै। एहि कथा में सबके हकार देबाक चाही, ई नहि जे केवल अपने टा समाजक व्यक्ति के देबाक चाही। ब्राह्मण हो, क्षत्रिय हो, वैश्य हो, शूद्र हो, स्त्री हो, धनिक हो, गरीब हो, हर वर्ग हर तबका तक व्यक्ति के हकार पहुंचबाक चाही। कियाकि जावे उनका ज्ञान नहीं हेतनि तावे उनका अपन स्वरूप के विषय में पता केना चलते। एकटा बाघ के बच्चा के लसेर लागि गेलै, की लसेर लागि गेलै, हरा गेलै, ओ बकरी के झुंड में चलि गेलै बाघक बच्चा, तऽ ओहो कहे मैं आ बाघक बच्चा रहे हो। बकरी जाय घास चरै लए तऽ ओहो कहे मैं हूँ बकरी बच्चा, घास खेबै हम। पैघ भऽ गेलै तखनो ओकर वएह छै, छागर सब सने जाय अपन खेलाय भरि दिन, घास खाय, और जखन बजै के बेर होइ तऽ कहे मैं। तऽ एक दिन बड़का बाघ देखलकै धारक कात में, ओहि पार बकरी के झुंड के बीच में बाघ घास खा रहल है। बुझि गेलै लसेर लागि गेल छै, लगैया एकरा कुसंग भऽ गेलै, गलत आदत लागि गेल छै। तो वो जो जंगल के राजा रहे वो दौड़ के ले आबि के पकड़ लेलकै ओकरा। तो कहलकै साल सरकार नहीं पकड़ू हमरा बकरी हो। अरे तू बन मुंह कान नहीं देख रहल छी, तू बाघ के बच्चा नहीं सरकार हम बकरी बच्चा। तो पकड़ के लऽ गेलै और वह धार में मुंह के डुबा देलकै नदी में। कहलकै देखी तऽ कनी मुंह देखी तऽ पानि चेहरा देखा जाइ छै, पानि अगर साफ हो चेहरा देखाइ छै। देखलकै जेहने हिनकर महाराज के मुंह छनि तेहने तऽ मुंह हमरो छै। तऽ महाराज जोर से गर्जना केलखिन कि ओकरो पावर एलै भीतर से, तऽ मैं के जगह पर भयंकर गर्जना केलखिन। तखन गेलै जंगल फेर वापस, तऽ कहलकै हम तऽ असली बाघ छी। तहिना हमरो सबके लसेर धऽ लेने हमसब भगवानक बच्चा छियै, भगवानक भक्त छी हमसब। नहि ब्राह्मण छी, नहि क्षत्रिय छी, नहि वैश्य छी, नहि शूद्र छी, नहि स्त्री छी, नहि पुरुष छी। अरे भाई, पहिले मूल तत्व पर तऽ ओ तऽ बादमे ने दुनियामे चिन्हैके लेल जे अहाँ लड़की छी, अहाँ लड़का छी, अहाँ स्त्री छी, अहाँ पुरुष छी, अहाँ एहि जातक छी, अहाँ एहि जातक, ई तऽ चिन्है दुआरे ने, आधार कार्ड दुआरे ने। लेकिन जखन भगवानके दरबारमे जेबै तखन ओ तऽ सीधे कहल जाइ छै, सभी भक्तजनों से आग्रह है कृपया शांति बना करके रखें। ई कहाँ कहल जाइ छै? लड़कियों से आग्रह है, लड़कों से आग्रह है, बूढ़ों से आग्रह है, ब्राह्मणों से आग्रह है, एना कहल जाइ छै कतौ? पूरा गाम में जखन हकार देल जेतै तऽ कहल जेतै समस्त ग्रामवासी ध्यान से सुनबै। कहाँ कहल जाइ छै फला व्यक्ति फला व्यक्ति? तऽ जखन ओ कथा भेलै महाराज, तऽ भक्ति ज्ञान और वैराग्य जे दुर्बल भऽ गेल रहै तो सबल भऽ गेलखिन। हम सब पाप वाला काज करबै तऽ पापे बढ़तै, धर्म घटते, भक्ति ज्ञान वैराग्य दूर हेतै, कियाकि हुनकर खोज केओ नहि करतै। तऽ श्रीमद् भागवत कथा से सबके कल्याण छै, हरेक जीव के कल्याण छै। अपने देश में एकटा आत्मदेव नामक ब्राह्मण रहै छलाह। आत्मदेव पुरे तस्मिन सर्ववेद विशारद। देखियौ, भागवत कथा से वंचित भेला पर बड़का बड़का विद्वान के बुद्धि खराब भऽ जाइ छै। सामान्य व्यक्ति के तऽ छोड़ि दियौ, जे पैघ पैघ व्यक्ति छै तकरो बुद्धि गड़बड़ भऽ जाइ छै। ओसामा बिन लादेन की रहे? बड़का वाड़ी साइंटिस्ट रहे, वैज्ञानिक रहे, इंजीनियर रहे, लेकिन जखन ओकरा कुसंग भऽ गेलै तऽ बुद्धि गड़बड़ भऽ गेलै ओकर। भले जाति के मुसलमान हो, लेकिन ओ समाज के लेल तऽ आतंकवादी भऽ गेलै ने। और वह मुसलमान वंश में रहे वाला एपीजे अब्दुल कलाम, हमर सबके राष्ट्रपति जे छलथि, महामहिम राष्ट्रपति, हुनका सत्संग भऽ गेलनि, नीक व्यक्ति के संग भऽ गेलनि, तऽ एकटा पेपर बेचे वाला, ओ ट्रेन में पेपर बेचै छलखिन एपीजे अब्दुल कलाम, एतऽ तक कि हरिद्वार में आत्महत्या करै लए गेल रहथि। ओ हरिद्वार गेलै, हमर जिंदगी बेकारी, पेपरे बेचैत रहि जाब हम। आब गंगा जी में कूदथिन कि महात्मा जी हाथ पकड़ लेलखिन, कहलखिन रे, तो अपना आपके चीन नहीं रहल छी, एक दिन समय एते देश के सर्वोच्च नागरिक के पद तोरा भेटतो, तो जीवन के चीन जो आगू परिश्रम कर। और एक दिन एहन एले समय जे राष्ट्रपति बनला मुसलमान, देश के मिसाइल मैन, कतेक मिसाइल के निर्माण करे वाला, कतेक ग्रह उपग्रह के खोज करे वाला। तऽ जाति महत्व नहि छै, संस्कार महत्व छै। सत्संग भऽ गेलै तऽ सामान्य परिवार के बच्चा राष्ट्रपति भऽ गेलखिन, और यदि कुसंग भऽ गेलै तऽ जे जे ओसामा बिन लादेन के 100 धिया पुता रहे, कते धिया पुता रहे? कम सम बियाह नहि केने रहे, बहुत रास विवाह रहे, और बुद्धि गड़बड़ा गेलनि तऽ अमेरिका के साइंटिस्ट भेला के बाद अमेरिका के टावरे पर में अटैक कऽ देलखिन। विमान अटैक जे भेलै और कतेक निर्दोष प्राणी मारल गेलै, जाहिके लेल पाकिस्तान में घुसि कऽ अमेरिकी सेना रातो रात मारि देलकै। तऽ भागवत कथा सब समाज के जरूरी छै महाराज। आत्मदेव जी महाराज विद्वान छै, पत्नी बढ़िया नहीं छथिन। पत्नी छथिन जे संसार के जे आचरण होइ छै आइ काल्हि के, जे अपना टेंशन से बेसी दोसर के खुशी से टेंशन, अपन ध्यान नहि देबै जे हम नीक भेलहुँ कि नीक भेलहुँ, ओ नीक केना भऽ गेलै, आब ओहि लेल मोनके माहुर केने छी। ओ किया एते सुन्दर कपड़ा पहिरलकै, ओ किया एते सुन्दर खाना खेलकै, ओकरा किया एते सुन्दर गाड़ी भेलै, ओकर बेटा केना पहिर लेलकै, आ एतनी टेंशन में ग्रस्त भेल माथा दुखा रहल छी, लोक से झगड़ा कऽ रहल छी, कलह कऽ रहल छी, निंदा कऽ रहल छी। हिनकर पत्नी के नाम धुंधली महारानी छियै। आधा उम्र बीत गेलनि, संतान नहि भेलनि। आत्मदेव जी महाराज के लोक सब कह लगलनि, राम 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 राम, एहने व्यक्ति के मुंह देखब। संसार में जकरा जे वस्तु भेट जाइ छै ओकरा अभिमान भऽ जाइ छै, जकरा नहि भेटल तकरा लोक अपमान केलक। दुर्वासा जी के एकोटा बेटा नहि छनि, की दुर्भाग्य छै। हनुमान जी महाराज के तऽ संतान नहि छै, नारद जी के तऽ पत्नी नहि छथिन, आ नारद जी के तऽ कतौ मकान नहि छनि दुनिया में, तऽ की ओ पापी छथि? संसारक वस्तु से गणना नहीं कयल जाइ छै। सुत दारा और लक्ष्मी पापी के भी हो, लेकिन सत्संगति और हरि कथा तुलसी दुर्लभ दो। गोस्वामी बा कहलखिन जे पापियों व्यक्ति के सुंदर पत्नी हेतै, रावण के सुंदर पत्नी रहथिन मंदोदरी। मंदोदरी समुद्र मंथन से प्रकट रहथिन, सामान्य नहीं रहथिन। मैं दानव हुनका पोसने रहथिन। मंदोदरी समुद्र मंथन से प्रकट छथिन, अप्सरा रहथिन ओ। तारामती अप्सरा रहथिन, राजा बाली के पत्नी। ये सब जितने रहथिन उनका, तो पापी व्यक्ति के सेहो पतिव्रता, महान पतिव्रता मंदोदरी भेट गेलखिन। और मेघनाथ सनक पुत्र भेटलखिन, विभीषण सनक भाय भेटलखिन, लेकिन उनका जीवन में सत्संग भेटलनि नहीं भेटलनि। आइ तक समाज में नीक कल्याण के वाला काज केलखिन एकोटा नहीं केलखिन। आत्मदेव जी महाराज के लोग भोर उठे तो लो एकर मुंह देख लेलहुँ, हमर जीवन खराब भऽ गेल, हमर एतेक घृणा होबऽ लगलनि हुनका, भेलनि एहिसँ बढ़िया मरि जाय, तऽ जंगल चलि गेला मरे के लेल, आत्महत्या करे लेल। एकटा महात्मा जी कहलखिन राम राम, अहाँ सनक विद्वान और से आत्महत्या, आत्महत्या के प्रायश्चित नहीं छै। तो सरकार हमरा संतान दिया तखने हमर ई जे छै से मोनक व्यथा दूर हैत। कहलखिन अहाँके भाग्य में संतान नहीं लिखल है, एक जन्म के कहिए सात जन्म नहीं, सप्त जन्मावधि तब पुत्रो नहीं विचने पैर पर घिस के काना लगलखिन। ओहि ब्राह्मण के व्यवस्था और मोह के देख के महात्मा जी के दया लगलनि, एकटा फल झोड़ी में से फल निकालि के देलखिन जे जँ अपना कनिया के देबनि, अगर अहाँके पत्नी नियम से एकरा खा लेती और नियम से रहती तो बेटा भऽ जेतै। तो धुंधली के सब चीज पर विश्वास नहीं रहे, दुनियादारी पर में धुंधली कहे दुनिया में दुए गोटे सुखी है, एकटा विधवा और एकटा बाँझ। विधवा वा बंध्या नारी सुखनी चेती में मती। अब सोचो कते खराब लोग रहे हो। वो की कही छे दुनिया में दुए गोटे के सुख छे, या तो विधवा सुख है, पति चल गेलखिन अब स्वतंत्र है, अब बाज और कियो तंग करे वाला नहीं छे। महात्मा जी स्वामी एलखिन ई फल खा लिया तो संतान है, हमरो घर में हमू पितर ऋण से मुक्त है। धुंधली के विश्वास नहीं भेलै ओहि पर। विश्वास ककरा छै जीवन में? जकरा श्रद्धा छै जीवन में तकरे विश्वास छै। श्रद्धा बिना धर्म नहीं होई। ई श्रद्धा के छथिन? भगवती जगदम्बा श्रद्धा के रूप छथिन। विश्वास महादेव भवानी शंकरो बंदे श्रद्धा विश्वास रूपिनो। ताहि दुआरे विश्वास नहीं भेलै। गाम वाली बहिन एलखिन, कहलखिन तू चिंता नहीं कर, हमर बेटा जे है पेट में से तोरा दे देबो, टेंशन क्या करी छा तू, तू चिंता नहीं कर, तोरा कोनो कष्ट नहीं हेतौ। अपन बहिन के बच्चा के अपन बच्चा घोषित कऽ लेलनि और ओ फल खाइल दऽ देलखिन गाय के। हम संक्षिप्त में सुना रहल छी, पहिलुक दिन छै, समय के अभाव छै और संडो में किछु डिस्टर्ब छै, ताहि दुआरे प्रेम से कहियौ राधे राधे। बहिन के बच्चा के घोषणा कऽ देलखिन जे यह हमरा पेट से बच्चा भेल। और ओ गाय के जे खुएलखिन तिनका पेट से गोकर्ण जी महाराज के जन्म भेलै। और अपन बहिन के जे बच्चा पोसले तो धुंधकारी भऽ गेलै। की भेलै? धुंधकारी। धुंधकार गोकर्ण पंडितो ज्ञानी धुंधकारी महाकल। ओ गाय के पेटक बच्चा महात्मा के फलक आशीर्वाद। महात्मा पर विश्वास किनका होइ छै? जिनका हृदय में श्रद्धा छै। आब अपने बच्चा के टीचर लग में लऽ गेली, स्कूल लऽ गेली, अब पहिले जे सोचि लेबै जे पास हेतै कि नहि हेतै, ई डॉक्टर बनतै कि नहि बनतै, एतेक जे माता पिता कहलबै तऽ एडमिशन करायल है कि विश्वास करै छै व्यक्ति नहि, स्कूल बढ़िया छै, मास्टर साहब बढ़िया छै। तो गोकर्ण जी परम विद्वान भला, धुंधकारी एक नंबर के नशेरी, गजेरी, शराबी, व्यभिचारी, चोर करे वाला, दुष्कर्म करे वाला, 5 गो बेस्या के घर में लेलकै पिताजी, बड़का पंडित। गाम में लोग सब थूक फेंके लगलनि देख के, मुंह मोड़े लगलनि, बेइज्जत करे लगलनि, उपराग देबे लगलनि। दुखी भऽ के जे बुझेलखिन अपना बेटा के तऽ मारे लगलनि। आ जहन बेटा मारलकनि तखन सब मोह टूटि गेलनि। कियाकि महात्मा जी बुझेने रहथिन दुनिया में संतान से सुख नहि होइ छै, धर्म से सुख होइ छै। धर्म कयल रहत तऽ पूरा दुनिया अहीं के भऽ जायत, आ धर्म नहि कयल है अपनो व्यक्ति छोड़ि दै छै, वृद्धाश्रम में जाके छोड़ि अबै छै। महाराज, देखै छियै कि नहि वीडियो? अहाँ रस्ता पर छोड़ि दै छै भीख मांगे के लेल। अहाँ चलू वृंदावन में, एहन एहन बाबाजी सबसँ अहाँके देखा देब रोडक कातमे जो सब अरबपति रहे, लेकिन सबटा संपत्ति लऽ के बेटा पुतोह घर से निकालि देलकै। आब अहाँके रस्ता कातमे आब बुझि गेलै जीवन के सत्य की छै। राधे राधे करै छथि आ जे भेट जाइ छनि ताहिमे संतोष करै छथि। रहना नहीं देश बिराना है। अब जखन कनैत रहथि तऽ गोकर्ण जी महाराज आबि कऽ शिक्षा देलखिन, क धनम क सुता जाया क सुहृद कच बांधवा स्वकर्मोपार्जितम भोक्ता मूढ़या हि चिरम पथि। हे पिताजी, एहि दुनिया में केओ ककरो दुख नहि दै छै, अपने कैल कर्मक फल जीव के भेटै छै। जखन महात्मा जी बुझेने रहथि जे सत्संग करू, भागवत के आश्रय लिअ, ताहिके लेल अहाँके माइंड में सेट भऽ गेल जे बेटा नहि हैत तऽ सुख नहि हैत। आब कहू ककरा से सुख होइ छै? बेटा चाही, कहलखिन न, अब तऽ कोनो जीवन में नहि चाही बेटा, आब की चाही? तऽ शांति केना भेटत? कहलखिन शांति भजन से भेटै छै। निज अनुभव अब सुनहु खगेसा, बिनु हरि भजन न जाय कलेसा। संसारक जतेक कष्ट छै, क्लेश छै, तो बिना भजन के नहीं जा सकैया। हे पिताजी, भजन करू, जाओ भागवत के मार्ग पर जाओ, भागवत सुनू, जंगल में जाकर महात्मा सबके आश्रय लऽ के महात्मा सबके सेवा करब, खूब प्रेम से कथा सुनब। आत्मदेव जी के उद्धार भऽ गेलै। धुंधली बेचारी के लगले मारब बेटा। अहाँ जकरा अहाँ काट, यदि काटक गाछ हम रोपबै जे एहि समाज के काट गड़ो, तऽ एक दिन हमरो करतै ने कि नहि करतै? साँप लोग पोसि लैए दोसर के लेल, ओ साँप अपने काटि लै छै एक दिन। तऽ जे बेटा के आतंकवादी बनेलखिन धुंधली महारानी, ओ एक दिन लगलनि मार। बेचारी के ततेक कष्ट भेलै जे अंगने में इनार रहे, बीच अंगना में, बीच अंगना में इनार रहे, धनिक रहे हो, पर्सनल इनार छलै ओकरा, इनार में कूद गेल, धुंधली मरि गेल बेचारी। आब 5 गो बेस्या के राज भऽ गेलै। और जखन खूब चोरि कऽ के धन देलकै एहन एहन ओ स्त्री सब, जे अपन बर के नहि भेलै से अहाँके हैत? जे अपन बर के त्याग कऽ देलकै से ओ दोसर के रखते जरूरी छै? संभव नहीं छै महाराज। जो मेरा नहीं हुआ वो किसी का नहीं होगा। ताहि दुआरे पांचो बेश्या मिल के धुंधकारिये के मारि देलकै। तैं देलखिन नदी नाम शस्त्र पाणी नाम नखी नाम श्रृंगी नाम तथा विश्वासो नैव कर्तव्य स्त्री सु राजकुलेषु च। खराब नहि लागे अहाँके? अहाँ सबके लेल ई बात नहि छै। कहलखिन नदी पर विश्वास नहि करी, सिंह बला पर विश्वास नहि, जकरा माथा में सिंह हो, नह बला पर विश्वास नहि करी, जकरा नमहर नह हो, कुकुर के बाघ सिंह के नह होइ छै, चीर दै छै। नखी नाम श्रृंगिया, जकरा हाथ में अस्त्र शस्त्र हो ओकरा पर विश्वास नहीं करी, स्त्री पर विश्वास नहीं करी और राजा के व्यक्ति पर विश्वास नहीं करी। स्त्री किछु कह सकैया। चाणक्य जी कहलखिन कवे किन्न पश्यन्ति किन्न कुर्वन्ति योषित। केहन स्त्री? तऽ जकरा लोक लाज के भय नहीं छै, जकरा धर्म के प्रति आस्था नहीं छै, जकरा कुल परिवार के प्रति प्रेम स्नेह नहीं छै। कुलटा ककरा कहल जाइ छै? कुलम त्यक्त्वा अटति, जे परिवार के छोड़ि देलक, संतानो के मोह नहीं रहि जाइ छै, एहन एहन स्त्री छै, बाल बच्चा के छोड़ि देलक, दोसर लग में चलि गेल, तऽ ओकरे नाम छै कुलटा। कुल के मर्यादा के लंघ देलक, ओ ककरो नहीं भऽ सके। शूर्पणखा के भगवान किया नहीं स्वीकार केलखिन? तो शूर्पणखा ककरो नहीं भऽ सकै छलै। भगवान के कहलखिन हमरा बड नीक लगै छै। भगवान कहलखिन यदि हमरा से नीक लोग भेट जायत ताहि दिन तऽ ताहि दिन अहाँके छोड़ि देब। तऽ कहलखिन तखन चलि जाउ। तहन तऽ पहिले गठबंधन नहि करू भाई, जखन हमरा से नीक लोग भेटत तऽ छोड़ि देब हमरा, तऽ तखन हमरा छोड़िए दिअ ने पहिले। किया ने रो काटि काटि कऽ सीमेंटक बोरा में भरि भरि कऽ ड्राम में बंद कऽ देब। अब यदि अहाँके पति से दुश्मनी रहे तऽ ब्याहे करे कला में कहती हम ब्याह नहीं करबो। ब्याहो कऽ लेलकै खूब बढ़िया आ कहलकै स्वामी के चलू ना दार्जिलिंग सब छी घूमि के, तऽ चलो आते हैं हनीमून मना करके। आ ओतऽ जखन गेल तऽ 4टा संगी के बजा के आ बर के चक्कू जकाँ मूर काटै छै, जेना मूर नहि कट, सजमनि कटै छियै तहिना बर के काटि के आ ड्राम में सेट कऽ के ऊपर से सीमेंट लऽ के भरि देलकै। तऽ एहन स्त्री पर के विश्वास करतै से कहू? एहन स्त्री पर तऽ ब्रह्मो जी के विश्वास नहि करबाक चाही, तऽ सामान्य मनुष्य विश्वास करत तऽ ओकर की हेतै से हमरा कहू। तैं देलखिन आइ काल्हि लोक परंपरा भऽ गेलै अपना से सुंदर कनिया से बियाह करब, हम अपना से सुंदर बर होइते, अपना से सुंदर हैत यदि बीचे रास्ता में छोड़ि दिया तऽ तखन की करबै? निज अनुरूप सुभग बर मागा, जेहने हम छी तेहने हमरा चाही, जानकी जी कहै छथिन। पर यदि अपना अनुरूप नहि हुए तखन की करबै? छोड़ि दे, त्याग कऽ देत अहाँके। ताहि दुआरे कहलखिन चाणक्य जी महाराज कहै छथिन ऋण करता पिता शत्रु, अगर पिता कर्जा कऽ के चलि जाए तो शत्रु के समान छै। माता च व्यभिचारिणी, अगर मैं संतान में पक्षपात करे, एकटा के बेसी मानथिन एकटा के कम मानथिन, तऽ एहन मैं सेहो शत्रु भऽ जाइ छथिन। भार्या रूपवती शत्रु, यदि पत्नी अपना से बेसी सुंदर भऽ जाए तो शत्रु के समान भऽ जाइ छथिन, कियाकि सबक नजर ओकरे पर में रहते। आब सब चारू दिस से जे जतऽ से एते ओकर ध्यान बको ध्यान में रहते। मूर्ख पुत्र अपंडित शत्रु पुत्र, और यदि बेटा मूर्ख भऽ जाए तो शत्रु के समान होइ छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तैं चाणक्य जी लिखलखिन अति रूपेण वै सीता अति गर्वेण रावण, जानकी जी के हरण किया भेलै? अति सुंदर होय के कारण। रावण के विनाश किया भेलै? अति अभिमान होय के कारण। राजा बलि के किया संपत्ति छीन लेल गेलै? अति दानी होय के कारण। अति सर्वत्र बरजैत, अति नहीं हेबाक चाही कोनो चीज। धुंधकारी के मारि देलकै, ओ प्रेत भऽ गेलै। गोकर्ण जी महाराज तीर्थाटन गेल रहथि करे के लेल, पता चलनि तऽ पिंडदान कऽ देलखिन गया जी में, और एला तऽ फेर वएह भूत सामने में। जे गया जी में श्राद्ध कला के बाद ओकर कल्याण, जाबे बुद्धि नहीं बदलते, जाबे विचार नहीं हमर सबके बदलत, ताबे भरि जीवन पूजा करैत रहि जाए, फायदा होय वाला नहीं। बुद्धि के बदलबाक छै जे हमरा में जे दुर्गुण है ओकरा समाप्त करबाक है, लेकिन ककरो विश्वासे नहीं छै हमरा में दुर्गुण है। जकरा दुर्गुण छै ओकरा होइ छै हमरे में सबसे बेसी गुण है, आ जिनका में गुण छनि ओ ओकरा दुर्गुण बुझै छै, हमरा में बेसी गुण है। लेकिन वास्तविक बात छै महाराज, जाहि दिन वास्तविक रूप से व्यक्ति में गुण आबि जाइ छै तो कहै छै हमरा लग में गुण नहीं है, हम सबसे कमजोर छी। जहन व्यक्ति के वास्तविक में ज्ञान भऽ जाइ छै तो ओकरा ई ज्ञान भऽ जाइ छै जे हम सबसे कमजोर पार्टी छी, हमरा से सब चीज में बढ़िया दुनिया के लोग छै, हमरा से बेसी सुंदर छै, हमरा से बेसी ज्ञानी छै, हमरा से बेसी पढ़ल लिखल लोग छै, हमरा से बेसी ईमानदार लोग छै, हम तऽ सबसे कमजोर छी। जाबे ज्ञान नहि भेल रहल ताबे ओ अहाँके मारि कऽ लेत, नहि हम सबसे बेसी बुझै छियै। जखन वास्तविक में ज्ञान भऽ जाइ छै महाराज, तऽ कबीर बाबा कहलखिन बुरा जो देखन में चला पर बुरा न मिलया कोई, जो दिल सोचा अपना तो मुझसे बुरा न कोई। वास्तविक में जखन ज्ञान भऽ जाइ छै तऽ वेद में देलखिन वेदा हमेतम पुरुषम महांतम आदित्य वर्णम तमसः परस्तात्। वेद कहै छथिन तखने जीव के कल्याण हेतै जखन संसार में सबसे बेसी अपना आप को छोट बुझते हो। हरेक चीज में हमरा सबके झगड़ा किया है, ओ किया ना कहि देलक हमरा, हम कोनो कमजोर छी, हम हमरा कहि देलक ई बात, अरे हमर चीज के किया दुसलक, हमर चीज गड़बड़ रहे की, आ ओकर चीज बड़ सुंदर, इतनी के तो झगड़ा छै दुनिया में। आ जे दिन दिमाग में सेट भऽ जाओ कहलक तऽ ठीके बात भाई, हम ही कमजोर छी वह बढ़िया। हैं? मधुसूदन सरस्वती जी महाराज के काशी के विद्वान सब कहलखिन हमरा से शास्त्रार्थ करू, अहाँ यदि अहाँ बड़ विद्वान छी तऽ हमरासँ शास्त्रार्थ करू। तऽ कहलखिन, शास्त्रार्थ किया करब? कागज कलम दिया। कागज कलम दऽ पर लिख देलखिन, मधुसूदन सरस्वती जी हारे आ काशी के विद्वान जीते। कहलखिन, जे चीज के लेल अनेरो डिस्कस करब 4 घंटा, टाइम बर्बाद करब, एहिसँ बढ़िया जे भजन कऽ लेतहुँ 4 घंटा, एहिसँ बढ़िया पढ़ि लेतहुँ 4 घंटा, या एहिसँ बढ़िया कोनो नीक काज कऽ लेतहुँ। पहिलुका लोक सबके काज से फुर्सत नहि छलै, तैं कतहु व्यक्ति बेसी हुलुक मुलुक नहि करै छलै आ ककरो बेसी कुचिष्टा नहि करै छलै। आइ सब फ्री छै। किया? सब्जी के जोन छै लोक, खाना ना खाना बनाने वाला, बर्तन मांजने वाला, झाड़ू लगाने वाला हैं, साफ सफाई करने वाला, अपने महाराज ठोकेत रहल। तो महाराज ठोके वाला, ठोके वाली की करते? तो कुचिष्टे करते। लोग की करते हो? झगड़े करते हो। अब पहले सबके काज रही छले हैं बाट, बड़ा परिवार खुशियां हजार, ततेक नमहर परिवार छले हैं ये लोग के टाइमे नहीं भेटे छले जे कखन बैस के लोग झगड़ा करत। आब तो पर्सनल अकाउंट यार, हम दो हमारे दो छै महाराज, ताहि दुआरे कलह छै। तऽ पहिलुका सब लोक सब ओहि टाइम में भजन कऽ लै छलखिन। आइ एतेक फुर्सत छै जे ऑनलाइन खाना आबि जेतै लोकके, ऑनलाइन कपड़ा आबि जाइ छै। अहाँके कपड़ा साफ नहि अइ, पठा दियौ, साफ कऽ के घरमे दऽ देत। सब चीजके व्यवस्था छै, लेकिन तैयो लोकके झंझट छै। प्रेम से कहियौ, राधे राधे। तखन महाराज गोकर्ण जी के दया लगलनि। कहलखिन, तोहर तम श्राद्ध कर्म के लिए धुंधकारी, तखन कल्याण किया ने? तऽ भैया, हम एहन भयंकर पापी छी जे 100 श्राद्ध कऽ देबै तैयो उद्धार नहि हैत हमर। गोकर्ण जी महाराज बुझि गेलखिन, लसेर ढंग से देने छै, बीमारी एकदम जड़ियाल छै, बड़का डॉक्टर लग में जाय पड़त। दुनिया के छोटकी मोटकी डॉक्टर से नहीं भेलै तो जगत के सबसे नमहर डॉक्टर सूर्य भगवान, सूर्य नारायण भगवान, प्रत्यक्ष देवता भगवान सूर्य से पूछलखिन। सूर्य भगवान कहलखिन, जाबे ओकर बुद्धि निर्मल नहीं हेतै। मान लिअ हम जेना आइ पाप के काल्हि कहबै, नहि, आब नहि कर, फेर करा गेल पाप, तऽ जाबे ओहिके विषयमे हमरा नहि घृणा भेल ताबे पाप करैत हेतै लोकके, ताबे पाप लोक करैत रहतै। तऽ जाबे घृणा नहि हेतै, पापी पाप करिते रहतै, पापक अंत हेतै? आ जे दिन लोग समर्पण भाव से संकल्प कऽ लै छै, आब किछु भऽ जाय, आब हम पाप नहि कऽ सकै छी, तऽ भऽ गेलै, वएह दिन से धर्मात्मा भऽ गेलै। तऽ भगवान सूर्य कहलखिन, भागवत कथा सुना दियौन धुंधकारी के। आ जहन कथा सुनायल गेलै धुंधकारी के, तऽ कथा सुनि सुनि ओकरा आँखि से एतेक नोर बहलै, जे माता पिता हमरा जन्म देलथि, पालन पोषण केलथि, तिनके हम मारलियै। जे वेश्या से कोनो लगाव नहि, कोनो संबंध नहि, तकरा चक्कर में हम सब धर्म के नष्ट कऽ लेलहुँ, पाप केलहुँ, दारू पीलहुँ, चोरि केलहुँ, लोक के मारलियै हम। आइ कष्ट में केओ सहायता करे वाला नहीं है। तो बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं। आइ गोकर्ण जी महाराज किया रक्षा कर रहल छथिन? कियाकि अपन छथिन ताहि दुआरे। और अपन के कहलखिन, अपन होइ छथिन महात्मा, अपन होइ छथिन दा, अपन होइ छथिन गुरु। ओ सदैव हित सोचै छथिन धिया पुता के। गोकर्ण जी महाराज जखन 7 दिन कथा सुना देलखिन तो धुंधकारी सनक पतित व्यक्ति के उद्धार भऽ गेलै, कियाकि जखने बुद्धि बदलले तखने कथा सुनि लेले ने। जाबे बुद्धि नहीं बदलते ताबे लोग भगवान लग में जते नहीं जा सके। आ जखने गेले तो सन्मुख हो ही जीव मोहि जब ही, सन्मुख हो ही जीव मोहि जब ही, जन्म कोटि अघ नासहि तब ही। जन्म कोटि अघ नासहि तब ही। सन्मुख हो जीव मोहि जब ही, सन्मुख हो जीव मोहि जब ही, जन्म कोटि अघ नासहि तब ही, जन्म कोटि अघ नासहि तब ही। जखने जीव भगवान के शरण में चलि जाइ छै, जेना सूरज के उदय भेला पर में संसार में कतौ अंधकार रहै छै, अन्हार रहै छै? लाइट जरेलिए, अंधकार समाप्त हो गेलै। ठीक तहिना पाप तखने तक जीव करते जाबे भगवान के शरण में नहीं जते, जाबे कथा नहीं। कथा से कल्याण होइ छै, सबके विमान देलखिन भगवान। ये अद्भुत 7 दिन का कथा ये बड़ा दुर्लभ छै, स्वर्गो में नहीं भेटै छै, वैकुंठ में नहीं, ब्रह्मलोक में नहीं, ई केवल भारत वर्ष में भेटै छै। हमरा सबके भाग्य से भेट रहल है। भगवान के कृपा से गोकर्ण जी महाराज के द्वारा जे कथा भेलै, ओहि कथा सुनि कोई गामक सब लोग के भगवान अपन धाम दऽ देलखिन। प्रेम से कहियो राधे राधे। तऽ हमरा सबके जीवन में भाग्य भेट रहल है। एहिसँ 7 दिन पर्यंत हमरा सबके भागवत कथा सुनै के लेल भेटत। आजू कथा के विश्राम दै छियै और सब गोटे ठाढ़ भऽ के आरती के दर्शन करी और काल्हि से ठीक 3 बजे से भागवत जी के कथा प्रारंभ हेतै। 3 बजे से 7 बजे तक सब गोटे कथा के लाभ के प्राप्त करब। जाड़क मास छै, सबेर सकाल आयब, सबेर सकाल जायब, गरम गरम रोटी खायब, रोटी दाल खाओ, प्रभु के गुण गाओ। देखा क्या सरायल खायब, बेसी लेट हैत। और सब गोटे प्रेम से ठाढ़ भऽ जाओ और ठाढ़ भऽ के कीर्तन करैत सब गोटे भगवान के आरती में प्रवेश करी। झांकी वाला जे कलाकार छै तो काल्हि से कनि ट्रेन अखन लेट चलि रहल छै। अखन जे स्पेशल ट्रेन सब छै हम सफर से जे हुनका आइ 12 बजे में पहुंचबाक चाही, ओ राति में पहुंचता। तऽ काल्हि से हुनकर झांकी के दर्शन सेहो सब गोटे करब। कथा के अंत में सुंदर सुंदर दिव्य रूप के दर्शन सब गोटे करेता। और आइ कलाकारो सब कम छथि, कियाकि आइ विवाह हुनका घर में विवाह के कार्यक्रम छनि। तऽ काल्हि से गवैया जी सब सेहो रहतै तऽ खूब बढ़िया रहतै, एकदम चकाचक। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल। आओ सब गोटे ठाढ़ भऽ जाउ, ठाढ़ भऽ जाउ। अहाँ सब जे कोन में रहै छी नुकायल सब, आगू में आबि कऽ कथा सुनू। भरि जीवन तऽ नुकायले रहै छी, 7 दिन कम से कम आगू आउ। भोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। गद्दी लागल छै में बैसल रहबै आ घर में, ताहिसँ कल्याण थोड़े भऽ जाता। सन्मुख हो ही जीव मोहि जब ही। बरंडा पर नहीं जगह थी तो नीचा में आगू में जगह छी महाराज। हाँ जी, सिस्टम बना के सब गोटे खूब प्रेम से और अहूँ सब खूब बेसी से बेसी संख्या में अबियौ, तखन सब गोटे के आनंद हैत, नीक लागत। बहुत सुंदर व्यवस्था छै, बहुत सुंदर पंडाल के व्यवस्था छै। साउंड के सिस्टम काल्हि ठीक हेतै, दुरुस्त हेतै। बीमारी के तऽ इलाज होइ छै, सब चीज हेतै अहाँके। आओ प्रेम से राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्याम राधे राधे, राधे कृष्ण। आइए प्रेम से राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्याम राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। आरती करो ब्रज नारी ले कंचन थारी, आरती करो ब्रज नारी, आरती करो ब्रज नारी ले कंचन थारी, आरती करो ब्रज नारी, आरती करो ब्रज नारी ले कंचन थारी, आरती करो ब्रज नारी, आरती करो ब्रज नारी ले कंचन थारी, आरती करो ब्रज नारी। भावना भक्ति की ज्योति, भावना भक्ति की ज्योति, अनमोल प्रेम की मोती, अनमोल प्रेम की कुंदन सो भरी झारी अति सुकुमारी, आरती करो ब्रजनारी, आरती करो ब्रजनारी लखन हारी, आरती करो ब्रजनारी। हरि बोल। घनश्याम नंद के लाला, घनश्याम नंद के लाला, पहिरे पट पीत रसाला, पहिरे पट पीत रसाला, संग सोहे, संग सोहे भान दुलारी, राधिका प्यारी, आरती करो आरती करो ब्रजनारी लखन चल थारी, आरती करो ब्रजनारी, आरती करो ब्रजनारी लखन चल थारी, आरती करो ब्रजनारी, आरती करो ब्रजनारी लखन चल थारी, आरती करो ब्रजनारी। कुंडल छवि मोर मुकुट की, कुंडल छवि मोर मुकुट की, चंचल चितवन नटवर की, चंचल चितवन नटवर की, चंद्रिका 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 चमक रही न्यारी, नीलांबर सारी, आरती करो ब्रजनारी, आरती करो ब्रजनारी लखन चल थारी, आरती करो ब्रजनारी। सिंहासन तो विराजे लख कोटि काम छबीला रे, लख कोटि काम छबिला दे, लख कोटि काम छबिला रे, लख कोटि काम छबिला दे, यह रसिकन, यह रसिकन, यह रसिकन की फुलवारी, जगत लगे भारी, आरती करो ब्रजनारी, आरती करो ब्रजनारी लखन चल थारी, आरती करो ब्रजनारी। चिरजीवो चल जोरी, मोहन वृषभान किशोरी, मोहन वृषभान किशोरी, मोहन वृषभान किशोरी, रस जीवन, रस जीवन, रस जीवन कुंज बिहारी, मैं जाऊं बलिहारी, आरती करो ब्रजनारी, आरती करो ब्रजनारी लखन चल थारी, आरती करो ब्रजनारी, आरती करो ब्रजनारी लखन चल थारी, आरती करो ब्रजनारी, आरती करो ब्रजनारी लखन चल थारी, आरती करो ब्रजनारी। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्यामा राधे श्यामा राधे श्यामा राधे राधे।